नमस्कार। आइ बहुत दिनक बाद अपना सब गोटे एकठाम भेलहुँ हेँ और अहियो अर्थ में एकठाम भेलहुँ हेँ जे नवारम्भ प्रकाशनक ई पहिल परिचर्चा अइ जे आयोजित अइ ऑनलाइन। एहिसँ पहिले तऽ बहुत रास परिचर्चा आयोजित करैत रहल है नवारम्भ, मुदा ऑनलाइन ई ओकर पहिल डेग छै और आइ पहिल डेगक संग हमसब चर्चा करब ओजुका उपन्यास जे अछि तकर नाम अछि पपुआ ढपुआ सटपटुआ। लेखक छथि कुमार पद्मनाभ, डॉक्टर कुमार पद्मनाभ। कुमार पद्मनाभ जी के विषय में हम जे कही वा हुनका उपन्यास पर जे अपना सब चर्चा करी, ताहिसँ पूर्व अपने लोकनि के हम परिचय कराबी हमर सभक जे वक्ता छथि तिनका सबसँ। पहिल हमरा सब लगमे छथि वक्ता केशव कर्ण जी। केशव कर्ण मूलतः समस्तीपुर से छथि आ एखन बेंगलोर में रहै छथि और बेंगलोर में कार्यरत छथि। दोसर वक्ता छथि हमरा सभक सोझाँ, ओ छथि आशुतोष कुमार ठाकुर। आशुतोष कुमार ठाकुर मास्टर्स छथि, एम बी ए केने छथि, मैनेजमेंट के क्षेत्र में काज करै छथि, सम्प्रति बेंगलोर में रहै छथि। हिनक गाम छनि बेनीपट्टी में उड़ैन। और आशुतोष जी एकटा बहुत पैघ रीडर छथि और बहुत विराट रीडर छथि। और जेना पहिले कहलहुँ जी पहिल कार्यक्रम अइ नवारम्भ के फेसबुक लाइव के, तहिना एकटा और हरखक गप अइ जे आशुतोष जी के सेहो ई पहिल कार्यक्रम छनि मैथिली में। आशुतोष जी के स्वागत करै छियनि हम मैथिली में। केशव कर्ण हिंदी के जानल मानल कवि छथि, हुनको हम स्वागत करै छियनि मैथिली में। तेसर वक्ता छथि हमरा सभक संग श्रीमती शारदा झा। शारदा जी सम्प्रति हैदराबाद में रहै छथि, अंग्रेजी के शिक्षिका छथि, बल्कि एच ओ डी छथि अंग्रेजी के हैदराबादक एकटा स्कूल में। और हिनक गाम मधुबनी में पड़ै छनि। एखन सपरिवार हैदराबाद में रहै छथि। आ तकर बाद हमरा संगे छथि doctor Nikki Priyadarshini. Nikki Priyadarshini assistant professor छथि, एखन सहरसा में पोस्टेड छथि और मैथिली के एकटा जानल मानल नाम छथि, एकटा स्थापित लेखक लेखिका छथि। और अहियो अर्थ में विशेष ई बात अइ जे डॉक्टर निक्की प्रियदर्शिनी सामान्यतः युवा जे अबैया, सामान्यतः जे यंग अबैया, ओहिमे कविता से शुरू होइया, बेसी हिम्मत करैया तऽ कविता में कथा में जाइया, मुदा डॉक्टर निक्की आलोचना से शुरू करै छथि आ कविता धरि एखन तक केली है। आगू आगू हमसब हुनकर और चीज सब देखब। तऽ और एहि अपन विशिष्ट वक्ता सबके स्वागत करैत हम हर्षित छी एखन। और सबसँ अंत में जकरा पर ई खेला बेला छै एखुनका, तिनकर परिचय कराबी, doctor Kumar Padmanabha. Doctor Kumar Padmanabha I T के एकटा बहुत बड़का नाम छथि और बहुत बड़का रिसर्च I T के फील्ड में हिनकर छनि और एकटा विराट व्यक्ति छथि I T में। मैथिली में हिनकर एकटा कथा संग्रह एहिसँ पूर्व प्रकाशित छल, ओकर नाम छल भोथर पेंसिल से लिखल, अंतिका प्रकाशन से आयल छल ओ, भोथर पेंसिल से लिखल कथा संग्रह छल। खूब नाम गाम ओहि कथाक भेल रहै, कथा संग्रहक भेल रहै। तकर बाद हिनकर संग्रह आयल उपन्यास, कथा से सोझे उपन्यास में एला। ओहि उपन्यास के नाम छल पपुआ ढपुआ सनपटुआ। आइ से लगभग 2 वर्ष पहिने ई उपन्यास आयल छल। नवारंभ प्रकाशन एकर पब्लिशिंग केने छलाह और डॉक्टर कुमार पद्मनाभ आइ 2 सालक बाद पुनः अपना सभक संग छथि अपन किताब के लऽ कऽ। तऽ अपना लोकनि एहिमे चर्चा करी और चर्चा के क्रम में ओजुका जे से लगभग 1.5 घंटा हम अपने लोकनि सबसँ जुड़ल रहब, हमरा लोकनि अपने सब संग संग गपशप करब। हमसब 1 घंटा 15 मिनट अपन गपशप कहब, ओकर बादक 15 मिनट जे से अपने लोकनि जँ कोनो कमेंट में किछु पूछऽ चाही, जँ किछु कहऽ चाही, तऽ ओ चीज हमसब अपने कहब। अपने लेखक से सेहो पूछि सकै छी। हम अपन वक्ता के सेहो ई प्रिविलेज दै छियनि जे ओहो जँ कोनो सवाल वा हुनका मन में कोनो बात होइन तऽ ओ सेहो लेखक से पूछि सकै छथि, किएक तऽ लेखक हमरा सभक संग उपस्थित छथि। एकटा बात और हम निवेदन करऽ चाहै छी जे सामान्यतः अपना एहिठाम एकटा कल्चर रहलैए जे लेखक के नहि बाजल देबल जाइ छै। जेना कथा गोष्ठी सबमे देखैत रहियै जे लेखक के सब ओध बाध कऽ रहल है मुदा लेखक बाजि नहि सकैया, ओ जवाब नहि दऽ सकैया, या ओकरासँ सवाल मने ओकरासँ सवाल पूछल जा रहल छै लेकिन ओ जवाब नहि दऽ सकैया, एहन एकटा नियम जकाँ छलै। कथा गोष्ठी सबमे ई सब कए बेर देखलियनि हँ। तऽ हम आइ ई बात कहै छी जे अहाँ लेखक से सेहो पूछि सकै छियनि और लेखक यथा योग्य समय के ध्यान में रखैत अपना सब गोटे ओकर जवाब सेहो दऽ सकै छी। सामान्यतः अपना एहिठाम एकटा कल्चर रहलैया जे जी। तऽ हम अपन पहिल वक्ता के आमंत्रित करै छियनि श्री केशव कर्ण जी के। हमरा सबक जेना पहिले निवेदन केलहुँ जे 1.5 घंटा के प्रोग्राम होयत, से सब गोटे समय ध्यान में रखैत और विस्तृत से अपन गप कही। हम पहिल वक्ता श्री केशव कर्ण के आमंत्रित करै छियनि। श्री केशव कर्ण जी। जी अहाँके बहुत केशव जी अहाँके माइक, हाँ जी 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 जी, आप ठीक है, अपने कहल जाओ, अब ठीक है, अपने कहल जाओ। चलू हम डायरेक्टे करै छी। जी सब केओ के हमर प्रणाम। और गुंजन जी अहाँके बहुत रास धन्यवाद, अहाँ जे छै से एहि कार्यक्रम के जे आरंभ के लिए यऽ से बहुत नीक जकाँ के लिए यऽ। और जेना परिचय सब गोटे के देलियनि यऽ, हमरा एहिमे एहि पैनल में किछु लोक छथिन जिनका से पहिल बेर भेंट भऽ रहल छै, तऽ हम हुनका सबसे भेंट के लऽ कऽ सेहो गौरवान्वित महसूस करै छियनि। तऽ एहि पैनल में जे एगो स्त्रीगण छथि, मनीषी स्त्री छथि, श्रीमती शारदा जी और डॉक्टर निक्की जी, हुनका हम करबद्ध प्रणाम करै छियनि। एहि किताबक लेखक डॉक्टर कुमार पद्मनाभ के सेहो नमस्कार, आशुतोष जी मित्र छथि हुनको नमस्कार और अहाँके नमस्कार। और जतेक लोक अखन ई लाइव से जुड़लखिन या नवारंभ पेज पर ई लाइव जा रहल छै और कतेक आन ठाम जाइत हेतै लाइव, तऽ जे देखनिहार सुननिहार छथिन सुधी श्रोता लोक, हुनको हम सादर अभिवादन करै छियनि और स्वागत करै छियनि आजुक परिचर्चा में। कियाकि श्रोता और दर्शक जे होइत छथिन से अभिन्न अंग होइ छथिन कोनो तरह के कार्यक्रम के, स्पेशली एहि तरह के कार्यक्रम के। कनिक हम पहिले ही अहाँ सबसे क्षमा मांगे छी कि हमारा मतलब मैथिली हमर बाजे में ओते परिष्कृत नहीं छै, तऽ भऽ सकै छै बहुत नीक मैथिली, अहाँ बहुत नीक मैथिली, अहाँ खूब नीक बजै छी, अहाँ एहि में बाजी, से हमरा सभक लेल अर्थक गप हैत। जी जी बिल्कुल, हम अपन कोशिश करब जेना हम अपना अपन घर में बजै छी तहिना हम राखी, कियाकि ओहिसँ बेसी हमर सामर्थ्य नहि अछि भाषा में परिष्कार करबाके। तऽ हम सीधे आब किताब पर अबै छी और जेना गुंजन कहलखिन मंचक अनुशासन के पालन करबाके पूर्ण कोशिश करब। और 6टा लोक स्क्रीन पर देखा रहलखिन या और जे छै से 90 मिनट के टाइम देलखिन या 6टा में, तऽ हम अगर गणितीय सूत्र के उपयोग करिए तऽ हमरा 15 मिनट भेट रहल छै, मुदा ओ कहलखिन या कि 5 मिनट जे छै से श्रोता दर्शक लए सेहो छै, तऽ हम अपन 15 मिनट में से 1.5 मिनट श्रोता दर्शक लए दै छियनि, 13.5 मिनट धरि बाजब। जी पपुआ ढकुआ सन पटुआ, डॉक्टर कुमार पद्मनाभ के ई उपन्यास जेनाकि अहाँ सबके बुझल अछि आइ से 2 वर्ष पहिने लोकार्पित भेल छलैया। एकर रचना प्रक्रिया पद्मनाभ जी लग पहिले से आरंभ भेल हेतै निश्चित रूप से, कियाकि उपन्यासक सृजन जे छै से ओवरनाइट संभव नहि भऽ सकै छै। और हमरा बुझल अछि कि पद्मनाभ जी बहुत मेहनत केने छथिन ई उपन्यास में, एहिके संकल्पना जे छै से भऽ सकै छै 1-2 बरख पहिने से चलैत हेतै। हमरा सबके और विशेष खुशी होइत छलै होइत है जो हम आई डॉक्टर कुमार पद्मनाभ के नव पोथी पर परिचर्चा करतहुँ। मुदा ठीक छै, पपुआ ढपुआ सन पटुआ के आई बातचीत के अवसर भेटलैया। किताब प्रकाशित हेबा से पहिनहु हमरा लग आयल छलै, एकटा राज के बात हम खोलि रहल छी, ताहि दुआरे हम एकटा एहन पाठक छी जे किताब के प्रकाशन पूर्व और प्रकाशनोपरांत सेहो पढ़ने छी। सबसे पहिले बात करब किताबक शीर्षक के, हम कोनो भूमिका नहि राखि रहल छी। किताबक शीर्षक के विषय में, शीर्षक के विषय में हमरा याद अबैत अछि डॉक्टर नंद दुलारे वाजपेयी, आचार्य नंद दुलारे वाजपेयी छलाह सागर यूनिवर्सिटी में हिंदी के हेड, बहुत नीक उच्च कोटि के समीक्षक छथि। शीर्षक के विषय में हुनक कथन हमरा सदिखन याद रहैया और कनिक हमरो सौभाग्य अछि किछु रचनात्मकता के आशीर्वाद भेटल अछि तऽ किछु किछु लिखऽ पढ़ऽ में भऽ जाइ छै। तऽ जखन हम शीर्षक सोचै छी तखन हमरा नंद दुलारे जी याद अबै छथि। ओ शीर्षक के विषय में कहने छलखिन हेँ कि शीर्षक जे होइ छै से खूंटी जकाँ होइ छै। खूंटी जे पर अपना सबके कपड़ा टांगै छियै, आब शीर्षक खूंटी छै, खूंटी अहाँ ठोकि देलियै, खूंटी कतेक मजबूत अछि कतेक सबल अछि वएह पर निर्भर करत कि अहाँके जे छै ई कलाकृति, ई अहाँके रचना धर्मिता कतेक कुशलता के प्राप्त करतै। दोस्त एक बात। दोसर बात खूंटी से तात्पर्य इहो छै कि खूंटी अहाँ ठोकि देलियै, खूंटी तऽ खूब नीक छै, आब अहाँ खूंटी पर रेशमी कपड़ा टंगै छियै कि फाटल पुरान चिथड़ा टंगै छियै सेहो बात छै, लेकिन खुट्टी जे होइ छै से सदिखन ओकर भार थमने रहै छै। निश्चित रूप से एकटा हम कहि सकै छी कि पद्मनाभ जी जेकर शीर्षक देलखिन यऽ, ई बहुत हिम्मतक काज छै। ऑफबीट शीर्षक छै। सामान्यतः हमरो लगलै कि पहिल बेर पढ़लियै तऽ ई शीर्षक की छै, मतलब एकटा उपन्यासक शीर्षक जेना रखबाक ट्रेंड छै, हमरा लागि रहल छै मैथिली मे सेहो जे ट्रेंड जे परम्परा छै ताहिसँ हटि कऽ छै। सामान्य हम देखै छियै यदि तऽ हिंदी मे जे ट्रेंड छै उपन्यासक शीर्षक नाम रखबाक, ओहो से हटि कऽ छै। मुदा हम पद्मनाभ जी के एहि दुआरे, डॉक्टर कुमार पद्मनाभ के एहि दुआरे हम हिम्मतगर कहलियनि यऽ कि अपना सब दिस एकटा कहबी छै। और कनिक हम अपन इंटरेस्ट बताबी, हमरा फोक लोर में, फोक लिटरेचर जे छै ताहिमे या फोक आर्ट्स सब छै ओहिमे हमरा कनिक बेसी इंटरेस्ट अछि। हम किछु कहावत पर काजो सब करैत रहै छियै। तऽ अपना सबके इम्हर एकटा कहबी छै, पपुआ ढपुआ सन पटुआ आ पपुआ बियाह में हम नटुआ। तऽ हिनका हम एहि दुआरे दै छियनि कि एकटा लोक मानस में विस्मृत भेल कहबी के साहित्यिक धरातल पर स्थापित करबा के प्रयास केलखिन। एहि दुआरे हिम्मत के काज छै। अपना सबके एक एके अंचल से एलहुँ हेँ, मुदा लागि रहल छै धीरे धीरे ई कहावत हमरा जेना बुझल छै, भऽ सकै छै अहूँके बुझल हैत, लेकिन धीरे धीरे विस्मृत भऽ रहल छै। बहुतो रास लोकके पतो नहि हेतनि कि एहू तरहके कहावत छलै है। और एहिके शीर्षक जे उठायल गेलै से एकटा कहावत से उठेलखिन हेँ। तऽ वएह दुआरे हम कहलियनि कि पहिले तऽ एकटा लोक भाषा के विस्मृत भेल कहबी के साहित्यिक धरातल पर स्थापित कऽ रहलखिन हेँ। एकटा और बात छै कि अहाँ कथा क्रम में जखन पढ़बै तखन अहाँके आभासो नहि हैत कि ई जे शीर्षक देलखिन यऽ ओ जे छै से कतेक पैघ भूमिका के निर्वहन कऽ रहल छै। ई अहाँके उपन्यासक अंत में जाकऽ पता चलै छै। तऽ एक तरह से कहि सकै छियै कि ई हिम्मतगर काम छलै है और शीर्षक पूरा कथा क्रम के अपन मजबूती देने रहलै, कियाकि और कोनो शीर्षक रहितै तऽ आधा कथा पठनोपरांत अहाँके लागैत कि जे छै से ई शीर्षक से भटकि रहलै है। लेकिन अहाँ करीब करीब जे मतलब 90% कथा अंश पढ़ि लै छियै तखन एक बेर ई शीर्षक के चर्चा आबै छै कि एहन जे कथा में जे नायक पात्र छथिन तिनका ई कहबी कहि कऽ सब चिढ़बै छलै है। और फेर जखन कथा समाप्त होइ छै तखन एक बेर ई अबै छै। एहि तरहे ओ ई बात साबित करबाक प्रयास केलखिन या ई बात सिद्ध करबाक प्रयास केलखिन या कि जे अहाँके लोक संस्कार रहै छै से बैक ऑफ माइंड हरदम जीवित रहै छै, और जखन अहाँके मतलब अनुकूल परिस्थिति भेटाइ छै तऽ सबसे पहिने जे अभिव्यक्ति स्थान प्राप्त करै छै ओ होइ छै अहाँके लोक भाषा, अहाँके लोक संस्कार, अहाँके सांस्कारिक अभिव्यक्ति, अहाँके आंचलिक अभिव्यक्ति। नहि अपनो सबके ठेस लगैत हैत, कहै माय गे ओ मॉम कखनो काल निकलत जखन ओतेक कॉन्सियस रहबै तब। तऽ शीर्षक के मादे हम कहऽ चाहब हमर स्पेशल thanks छै, because हमर जे एरिया ऑफ इंटरेस्ट छै ओहिसे ई शीर्षक चुनलखिन या जे हमर अभिरुचि के क्षेत्र छै। और शीर्षक के वर्डिक्ट देबाक बात छै तऽ हम मतलब ई कहि सकै छी कि ई शीर्षक जे छै से हिनक अभिव्यक्ति के जे कोर छनि तकरा वहन कऽ रहल छै, अभिव्यक्ति के नीक जकाँ सम्हारलकै यऽ। दोसर बात हँ, दोसर बात उपन्यासक बात कथा वस्तु के करै छी। आब उपन्यास में और कथा में जेना हमरा के बुझल छै किछु मूलभूत अंतरो होइ छै। हम एकटा इंक्लूसिवनेस में बात कऽ रहल छी, केवल मैथिली साहित्य के बात हम नहि करब, हम जे जे सब लिटरेचर पढ़लहुँ हैं ओहि के आधार पर कहि रहल छी कि कथा में सामान्यतः की होइ छै, एकटा कथा सूत्र रहै छै, ओकरा भऽ सकै छै ओकरा अंदर में जे छै और अंतर कथा रहैत हेतै, लेकिन सबसे बड़का अंतर जे हमरा लागै छै कथा में और उपन्यास में ई होइ छै कि उपन्यास अनेक रासक कथा सूत्र के समन्वित कऽ कऽ रखै छै। बहुत रासक कथा सूत्र पैरेलली चलैत रहै छै और एक दोसर से स्वतंत्रो रहै छै, तैयो एक दोसर से आबद्ध होइ छै, और ओकरा जब बैलेंस कयल जाइ छै वएह जे छै से कोनो उपन्यासक सफलता के पहिल गारंटी होइ छै। पपुआ ढपुआ के संदर्भ में उपन्यासक विषय में एक और बात कही, कनी उपन्यास किया कथा से कनिक अलग होइ छै। जखन अपना सब एक कथा कहै छियै ने, स्टोरी, तखन एकटा बात होइ छै कि लगै छै ई आर्टिफिशियल हेतै ने, ए कथा कहै छै, कहानी सुना रहल छै। आ उपन्यासक जे छै शब्दवृत्ति, ताहि पर कनि गौर करबै तऽ उपन्यास में उप उपसर्ग छै और न्यास शब्द छै, और न्यास शब्द होइ छै, न्यासक अर्थ ट्रस्ट, ट्रस्ट मतलब विश्वास नहीं, और उप और न्यास जे ट्रस्ट के सबसे ज्यादा निकट छै से भेलै उपन्यास छै ने। जेना अध्यक्ष के जे सबसे बेसी निकट होइ छै से होइ छै उपाध्यक्ष। उप उपसर्ग के यह जे छै से गुणवत्ता छै। जेना एक दिन और बात होइ छलै अपना सबके, तऽ कहने छलहुँ उपनयन। उपनयन एकटा एहन संस्कार होइ छै जकरा भेला के उपरांत नयन खुलि जाइ छै, दृष्टि अहाँके प्राप्त होइ छै। तऽ खैर ठीक छै। तऽ उपन्यास कहबाक तात्पर्य ई छै कि ई ट्रस्ट वर्दी हेबाक चाही। मतलब ई जे छै से संसार में जे भऽ रहल छै, भऽ सकै छै कि सब किछु नहि होइ एहिमे, लेकिन ओहिसँ बहुत करीब रहै छै। जेना अनेक बात चलैत रहै छै हमरा सभक जीवन में, एहि संसार में, एहि समाज में, तहिना उपन्यास में सब तरह के बात चलैत रहै छै, अनेक कथा सूत्र चलैत रहै छै, और ओ जे छै से विश्वासक सबसँ नजदीक रहै छै। प्रेमचंद कहबो केलखिन यऽ उपन्यास स्पेशली कथा साहित्य के संदर्भ में कि कहानी काल्पनिके नीक होइ छै, मुदा जे यथार्थक धरातल पर स्थापित भेल होइ। तऽ ओहिमे देखियौ, आब हम कथा वस्तु के कनिक हिनकर उपन्यास के अहाँ सबके समक्ष रखै छी। ई मैथिली उपन्यास एकटा एहन तरह के कृति छै जकर आरंभ होइ छै पटना शहर के एकटा होटल सँ आ जे खत्म होइ छै न्यूयॉर्क में। हमरा माफ करब, शायद न्यूयॉर्क या लॉस एंजलिस, अमेरिका के एकटा शहर में खत्म होइ छै। एकटा अभिनव प्रयोग छै कि मैथिली उपन्यास में मिथिला जे छै से स्वाइते कतौ एलैया, ई जे अहाँके स्वीकार करऽ पड़तै। ई बहुत ज्वलंत स्थिति छै, बहुत ज्वलंत मुद्दा छै। ई लोकक माइग्रेशन के साथे साथे सब किछु के पलायन होइ छै, आदमीये टा के पलायन नहि होइ छै, आदमी के साथ साथ ओकर सभ्यता, संस्कृति, ओकर भाषा, ओकर साहित्य, ओकर मनोविनोद, सब किछु जे छै से पलायित होइ छै। आ एहि उपन्यासक कथा वस्तु ओहि पलायन के एकटा बाय प्रोडक्ट छै। कथा मूलतः अहाँके देखायत कि एकटा प्रेम कथा से आरंभ भेलैया, मुदा एहि और एहि कथा के तीनटा कोण छै, त्रिकोण हमरा जेना बुझा रहल यऽ। एक कोण पर समाज छै, अपन पुरातन मैथिल समाज। ई उपन्यासक दोसर कोण पर स्वप्न छै। स्वप्न कहबाक अर्थ जे हमसब एस्पायर करै छियै। और तेसर कोण जे छै ओहि कोण पर छै यथास्थिति, समाजक यथार्थवाद। ई तीनू त्रिकोण डॉक्टर कुमार पद्मनाभ जी के उपन्यासक ई मूल त्रिकोण में हम जे देखै छियै, एक तरफ युवावस्था के सपना छै, एक तरफ पौराणिकता छै, और एक तरफ समाज छै। तीनू में समन्वय बहुत मुश्किल छै, लेकिन एकटा प्रेम कथा के माध्यम से जे अखन अपना सभक क्षेत्र में, अपना सभक अंचल में नव उदारवाद के बाद जे सब समस्या सब एलैया, जे विसंगति सब एलैया, ओकरा प्रस्तुत करबाक प्रयास केलखिन। नव उदारवाद के बाद ई भेलै कि रोजगार के नव आयाम खुललै। लोक सब जे छै से अपन गाम छोड़ि कऽ शहर एनाइ शुरू केलखिन, फेर अपन शहर छोड़ि कऽ आन आन शहर गेलखिन, देश छोड़ि कऽ विदेश गेलखिन। तऽ एहिसे एकटा बात एलै, नव आयाम भेटले है सिर्फ लोके के नहि, लोक के उद्यमिता के, रोजगार के, ओहि के कारणे सेहो जे छै से परिस्थिति कनि बदललै है, लोक के जीवन स्तर बदललै है। और तेसर बात एहिमे सबसे महत्वपूर्ण ई कहऽ चाहै छी कि युवा वर्ग के स्पेशली हम मेंशन कऽ रहल छी कोट एंड कोट, सोच में कनिक परिवर्तन एलैए। ओ परिवर्तन जे छै, हम पूर्ण जिम्मेदारी के साथ कहै छी कि ओ रैशनलाइज्ड नहि छै। जखन निर्णय करै छियै ओहि निर्णय के बहुत सारा पक्ष हेबाक चाही। मुदा एहिमे ताहि दुआरे हम कहलहुँ कि एक जे ऊपरका त्रिकोण छै ने, उच्च त्रिकोण, सॉरी ऊपरका कोण त्रिकोण के, ओहिमे युवावस्था के सपना छै। ओ युवावस्था के सपना जे छै ओहिमे निर्णय लेबाक क्रम में ओ बहुतो रास अनऑर्थोडॉक्स काज करै छै, ओ अपरंपरागत निर्णय लै छै ओ। तऽ इएह उपन्यास के कथा वस्तु के बुनावट के आरंभ बिंदु छै। एक तरफ एहन लोक छथि जिनका घर में कन्या छनि कुमारि आ बेटा छनि कुमारि, विवाह नहि भऽ रहल छै, एकटा समस्या छै, पिता जे छथिन फ्रस्ट्रेशन के शिकार छथिन। एहिमे एक एक संवाद के चर्चा हम सेहो करऽ चाहब, कियाकि अखन हम कथा वस्तु पर से नहि भटकऽ चाहै छलहुँ हेँ, लेकिन एकटा संवाद बीच में कहि दै छियै। देखियौ, बहुत मर्मस्पर्शी संवाद छै ई, जे छै से अपना सभक समाज के बदलैत परिदृश्य के रेखांकित करत। एकठाम ई उपन्यास में लिखलखिन ये, एक विवाह नाम के एक कैरेक्टर छै जे जे एन यू से छथि, पी एच डी केने छथि, हुनका जे छै से विवाह जोग लड़का नहि भेट रहल छनि, बरक तलाश छै। ओहिमे लेखक अपना दिस से कहै छथिन, मतलब एकटा पात्र के मादे कहबेलखिन यऽ कि आजुक समाज में कन्या के विवाह भेनाइ कोनो कठिन नहि, पाइ अछि तऽ जेहन बर चाहबै तेहन, जेहन घर बर चाहबै तेहन भेट जायत। मुदा आइ आजुक समाज में, आइ के समाज में बरक मतलब बालकक विवाह एकटा समस्या बनि गेलैए। जोग लड़की भेटनाइ, जोग परिवार भेटनाइ, ई सब एकटा समस्या भऽ गेलैए। ई एकटा बदलैत परिदृश्य छै। जो 20 साल 15 साल 10 साल पहिने देखबै तऽ गीतो एहन बनल छलै कि बेटी जनमली विपत्ति भेल भारी, एहन स्थिति छलै। दहेजक विकरालता जे छलै, आ देखियौ दहेजक विकरालता तखनो छलैया, दहेज अखनो छै। तब ने कहै छथिन कि पाइ अछि तऽ अहाँ जे छै से नीक घर बर जा जेहन चाहबै तेहन कऽ सकै छी। तऽ ई एकटा समस्या के चित्रण छै, परिदृश्य बदललैया। किया भेलै है एहन स्थिति? इहोमे हम फेरसँ कहब कि इहोमे वएह नव उदारवाद के बहुत रास हस्तक्षेप छै। स्वावलंबन एलैया, सुशिक्षा एलैया। तऽ अच्छा, उपन्यासमे एकटा आओर बात छै कि विवाह किनका नहि भऽ रहल छनि, तऽ विवाह के विवाह नहि भऽ रहल छनि। कतेक रास कारण हेतै ओ विवाह नहि हेबाक पीछे, तऽ ठीक छै। ई एकटा देश काल के झांकी प्रस्तुत केलखिन या ओहिमे एकटा उद्यमी के चरित्र सेहो रखने छथिन। एकटा पात्र छथि जे मतलब आरंभ में बहुत संघर्ष करै छलाह है और बाद में हुनका बुझौलनि कि की करबाक चाही, तऽ अपन कतहु काज करऽ लए गेलथि। फेर उत्तरोत्तर जे छथि से ओ एकटा उद्यमी बनि जाइ छथि और ओहि उद्यमी के माध्यम से फेर ई करऽ चाहै छथिन कि ई उद्यम जे छै ई उप की कहै छै निवेश, उपनिवेश नहि, निवेश, निवेश जे छै निवेशवाद, पूंजीवाद, ओहिसँ सामाजिक स्थिति, सामाजिक आर्थिक स्थिति बदलि सकै छै। ओकर चर्चा भेलैए उपन्यासमे। और हमरा लागै छै उपन्यास के जे केंद्र से गुजरऽ वाला गुजरऽ वाली रेखा जे छै से वएह रेखा छै। ओ जे छै ने विमल नाम के पात्र, ओ हिनक उपन्यासक विषुवत रेखा छै। जे छै से एक तरफ पिछड़ल समाज के राखि दै छै, एक तरफ उन्नत समाज के राखि दै छै। एकर मध्यांतर जे छै से विमल छथि। एक तथाकथित आधुनिक समाजक सपना छै, जाहि समाजमे विलासिता के सबटा सामग्री छै, मुदा ओहिठाम स्थायित्व के ओतके घोर अभाव छै। ओहिठाम वैचारिकता के कमी सेहो छै। गुंजन जी, अगर हम ज्यादा समय लेते हेबै तऽ कनि किछु इशारा करब। हम लगभग आधा अपने 4-5 मिनट और लेबै तऽ नीक रहतै। जी जी, ठीक छै, तऽ हम 4-5 मिनट में कंक्लूड कऽ देब। जी। तऽ ओहिमे जे छै से एकटा विलासिता के सम्पूर्ण साम्राज्य छै यौवन के स्वप्न में, लेकिन ओहिठाम वैचारिक स्थायित्व के अभाव छै, निश्चित रूप से रहतै। जाहिमे की होइ छै कि अहाँ जे आधारभूत तथ्य सब छै ओकरा छोड़ि देलियै या, तऽ ओहि तरहक विचार से उत्पन्न निर्णय चिरस्थायी नहि होइ छै, ओ टिकाउ नहि होइ छै। तऽ उपन्यास के बुनावट में एहन भऽ रहल यऽ, कथा के जे एहन सृजन में एहन भऽ रहल छै कि सब किछु जे छै से बढ़िया बढ़िया भेलैया और एक तरफ से दोसर तरफ घालमेल होइत गेलै, और अंत में जाके एकर परिणति भेलै कि जे उपन्यास के जे मूल पात्र छथिन से जाकऽ अमेरिका के कोनो बड़का शहर में हुनकर आशियाना बसै छनि। मुदा जे छै वएह कहलहुँ कि जे वैचारिक स्थायित्व नहि छै ओहिठाम, जे छै से आकर्षण छलै। वैचारिक स्थायित्व नहि छै उपन्यास के। उपन्यास के माध्यम से ई हिनकर दर्शन छै। जैन ई तऽ लेखक छथिन, सृजनहार छथिन, ओ चाहतथिन तऽ लिखतथिन कि हुनकर जिंदगी जे छनि से यूएस में हुनकर जीवन बहुत बढ़िया चलैत छलनि। हुनकर प्रस्तावना ई छनि कि जखन अहाँ एक दोसर के संपर्क में अबै छियै या एक दोसर के साहचर्य स्वीकार करै छियै, तखन अहाँ ई निर्णय वास्तविकता के धरातल पर राखि कऽ करियौ। जँ अहाँके निर्णय विलासितासँ कोनो मतलब भौतिक आकर्षणसँ आबद्ध अछि, तऽ ई निर्णय जे छै से अहाँके लेल बहुत दूरगामी नहि भऽ सकैया। अमोल और वर्षा के जे आकर्षण छलनि, आब जखन उपन्यास पढ़बै तऽ आधा उपन्यास में लागत कि एहि उपन्यासक नायक रंजित छथिन, और सडनली अमोलक एंट्री होइ छै। अमोल एक ओहि युवा वर्ग के प्रतिनिधित्व करै छथि जे समाजक सबसे ऊपरका पायदान पर सडनली पहुंच गेलखिन। या एक मध्यम वर्गीय परिवारक युवा जे मल्टीनेशनल कंपनी में बहुत बड़का हुनका प्रोफाइल भेटा गेलनि यऽ, हुनका सबमे हुनका लग में आधुनिकता के सबटा लक्षण मौजूद छनि। ठीक छै, ओ इंटरनेट सेवी छथि, ओ जे छै से वर्ल्ड इकोनॉमी पर बात कऽ सकै छथि, ओ जे छै से मतलब मतलब सब तरह के हुनका मतलब एक्सपोजर खूब छै। ओ एक्सपोजर वर्षा के खूब नीक लगै छनि और इएह आकर्षण हुनका दुनू आदमी के करीब अनै छनि। बाकी हुनक पारिवारिक पृष्ठभूमि, हुनक वैचारिक दृष्टिकोण, ई सबसे किछु नहि लेना देना रहै छै। सिर्फ बाह्य आवरण से आकर्षित भए जे संबंध स्थापित हैत ओहिमे ओ जे छै से मतलब कनिको झटका लागत, कियाकि ई एकटा भावनात्मक संबंध रहै छै। भावना के कनिको झटका लगले ओ जे छै से छिन्न भिन्न हुअ लागत। सएह होइ छै कि विलासिता से आकर्षित संबंधक छिन्न भिन्न होइत देखेनाइ हिनकर सामाजिक आस्था में दृढ़ता प्रदर्शित करै छनि कि जखन एक दोसर के स्वीकार कऽ रहल छियै, अंगीकार कऽ रहल छियै, तखन बहुत रास अन्य जे पैरामीटर्स छै ओहिपर सेहो अहाँके ध्यान जेबाक चाही, निर्णय समग्रता में हेबाक चाही। केशव जी, अहाँ एकटा बात कहलहुँ एखन एखन जस्ट एकटा बात कहलहुँ अपने जे आधा उपन्यास अपने हम पढ़बै तऽ अहाँके लागत जे एकर उपन नायक के और छै, सडनली परिदृश्य चेंज भऽ जाइ छै। एकरा अहाँ एहि उपन्यास के संदर्भ में मेरिट मानै छी कि डिमेरिट मानै छी? हम कनि कंफ्यूज छी, लेकिन हम कहब कि हम डिमेरिट मानै छी, कियाकि सडनली की होइ छै ने, एकटा झटका लगै छै। अमोल एलखिन आओर जे छै से रंजीतक पत्ता साफ भऽ गेलनि। सडनली जे छै सडनली अमोल आबि जाइ छथिन ड्राइविंग सीट पर। जँ अमोल आओर किछु पहिने से रहितथिन अमोल, और कियाकि हमरा लागले कथा में कि अमोल और रंजीत के बीच चुनाव करबा में वर्षा के कोनो बेसी द्वंद्व नहि झेलऽ पड़लनि। तऽ एना हमरा लगलै कि लेखक जे छथिन से अमोलक चरित्र के अचानके जे छै से प्रतिस्थापित कऽ देलखिन। या खैर ये हुनक, अच्छा जे ई किताबक लेखक छथिन हुनकर एकटा आओर जे छै से सिग्नेचर स्टाइल छनि, ओ एहन चौंकाबऽ वाला काज लेखन मे करैत रहै छथिन, तऽ भऽ सकै छै ने ई हुनक स्ट्रेटजी सेहो हेतनि। ओके, ताहि दुआरे हम अपन वर्डिक्ट नहि देबै पर, लेकिन हँ कथाक्रम मे कनिक झटका दै छै कि सडनली अमोल कतऽ से एलै और ई केना होइ छै। तऽ अच्छा देश काल के बात करै छी, जखन मैथिली के जे परंपरागत पाठक छथिन भऽ सकै छै ई पुस्तकक वाचन मे हुनका ओतेक की कहबै मौलिक आनंदक प्राप्ति नहि होतनि, कियाकि ओ खोजथिन कि एहिमे मैथिल लोक कतऽ छै, मैथिल गाम कतऽ छै, मैथिल संस्कार कतऽ छै। निश्चित रूप से जँ अहाँ ई खोजनिहार छी तखन अहाँके निराशा भऽ सकैए, मुदा जखन अहाँ ई अन्वेषण करऽ जाइ छियै कि मैथिली कतऽ पहुँचलैए, मैथिल लोक कतऽ तक पहुँच गेल छथि, तखन ई उपन्यास पढ़बामे अहाँके आनंद हैत। जखन अहाँ पढ़बै कि अमोल जे छथिन से लॉस एंजलिस में रहै छथिन, एकटा मल्टीनेशनल कंपनी में वाइस प्रेसिडेंट लेवल पर काज करै छथिन, और ओहिठाम जे छै से हुनकर सेटिंग भेलैए। जखन अहाँ ई बुझबै कि रंजीत जे छथिन से मुंबई शहर में रहि रहल छथिन, आब मैथिली मिथिलांचले में नहि मुंबई में सेहो पुष्पित पल्लवित भऽ रहल छै, कियाकि रंजीतक मुलाकात जे होइ छै रुद्र बाबू से से एकटा मैथिली के कार्यक्रम में होइ छै। तऽ मैथिली के पलायन छै सब, मैथिली के साथ साथ मैथिली के पलायन छै। ओहिमे एकटा बात कहऽ चाहब, अमोलक पिता के संदर्भ जे छै जाहिमे वर्षा के पिता रुद्र बाबू एलखिन या अमोल से रिश्ता के बात करऽ हुनक पिताजी से, तऽ हुनक पिताजी पक्षाघात के शिकार छथिन, बिछाउन पर पड़ल रहै छथिन। हुनका पहिने होइ छनि कि कोनो वरागत एलथि या, कियाकि हुनकर एकटा स्वप्न छनि कि बेटा इंजीनियर भऽ गेलनि या एते बड़का कंपनी में काज करै छनि, बेटी पीएचडी केने छथि जेएनयू से। जखन ओ कहै छथिन कि ओ संबंध लऽ कऽ एलखिन या अमोल के लेल, वर्षा के लेल, केशव जी हम एक बीच में इंटरप्ट करै छी, 1-2 मिनट में जँ अपने अपन बात के विराम दऽ सकी एकटा, तऽ हमरा सबके नीक लागत। और की छै दोसर खेप में सेहो कंटिन्यू राखल जेतै समय जँ परमिट करतै तऽ। एखन अपने 2-3 मिनट में कने इंक्लूड करी ताकि हम दोसर वक्ता लग में फेरो चलि सकी। कृपया क्षमा करी हमरा बीच में अपने के इंटरप्ट करे के लेल। एकदम अहाँ जखन संचालन कऽ रहल छियै तऽ ई नियंत्रण अहाँके पास हेबाक चाही। और ओहुना हमरा 2 मिनट के आप समय मतलब लेतौ छलै तऽ 2 मिनट और हम कहि दै छी। तऽ जखन रुद्र बाबू अबै छथिन हुनका से बात करऽ के लेल, तखन हुनक जे प्रतिक्रिया छनि ताहि पर ध्यान देल जाओ। पक्षाघात के शिकार एक पिता जिनक पुत्री के विवाह नहि भऽ रहल छनि, ओ जे छथिन से गारि तक के उच्चारण कऽ दै छथिन हुनका लेल। एहिठाम हमरा याद अबै छथि डॉक्टर राही मसूम राजा, जे महाभारत सीरियल बनले छलै तकर संवाद लिखले थे, डायलॉग लिखने रहे। हाँ, संवाद डायलॉग लिखले थे। ओ कहै छथिन राही मसूम रजा कि हमार अगर हम हमारे पात्र गीता के श्लोक बोलेंगे तो मैं श्लोक लिखूंगा, और यदि हमारे पात्र गाली लिखेंगे, आधा गांव के प्रस्तावना में वही बात कहने छे कि यदि हमारे पात्र गाली बोलेंगे तो गाली लिखूंगा। सामाजिक यथार्थ देखियो, मिथिला से पलायन के बादो मिथिलांचल के जे सामाजिक यथार्थ छै ओकर निरूपण बहुत सूक्ष्मता से केलखिन ये, आ ओहिमे हिनक जे छै से मनोवैज्ञानिक दृष्टिकोण के सेहो हम प्रशंसा करै छियनि कि मतलब सेवाग्रस्त पिता के की मनोदशा भऽ सकै छै जकरा बेटी के विवाह नहि भऽ रहल छै और बेटा लए रिश्ता एलैया, बेटी पैघ छै बेटा छोट छै। तऽ ई सब जे सूक्ष्मता छै अपना सभक समाज के, ओकरा डॉक्टर कुमार पद्मनाभ बहुत नीक जकाँ पकड़लखिन। सौंदर्य वर्णन के बात करै छी, खाली बस पहिल पेज अहाँ पढ़ियौ उपन्यास के, जे श्रृंगारात्मकता के वर्णन केलखिन यऽ, भऽ सकै छै कनिक ओ मांसल सेहो ध्वनित होय और हिनका भऽ सकै छनि कि ओकरा ओकर ओकर जे स्वीकार्यता सबठाम नहि होय। मुदा देखियौ, स्वप्न तऽ ओहिना होइ छै ने, अहाँ स्वप्न के कतको आवरण में ढकि दियौ, इच्छा के अहाँ कतबो दमित कर दियौ, अंदर में वो ओहिना रहै छै। एक लेखक के, एक कलाकार के दमित इच्छा जे छै ओकर प्रकटीकरण करनाइ बहुत बड़ा जिम्मेदारी होइ छै। देश काल के चित्रण में सहज छथि, ई काल्पनिक चित्रण नहि केलखिन या, जे लोक देखने छथि वएह लोक के रखलखिन अपन कथा में। जे देश काल देख लेती है, हुनक देश विदेश के यात्रा जे छै सद्यः परिलक्षित होइ छै उपन्यासक विकास क्रम में। मुंबई के समाजक के चित्रण, यूएस के समाज के चित्रण, हमरा जब कहती लिखल तऽ हम यूएस के समाज के ओतेक नीक वर्णन नहि कऽ सकतहुँ, कियाकि हम ओकरा अनुभवे नहि केने छियै। नीक जकाँ केलखिन यऽ, मतलब कथा के हिसाब से ओ ठीक चलि रहल छै। जाहि तरह जाहि ठाम के कथा छै ओकरा वएह ठाम रखलखिन। ओहिमे जे छै से ई अपना तरफ से कोनो ओकरा कृत्रिमता प्रदान करबाक कोशिश नहि केलखिन यऽ। बस और 30 सेकेंड लै छी। हाँ, देश काल भऽ गेल, उपसंहार के चरमोत्कर्ष के बात कहै छी। ई हमरा लागलै उपन्यास कखन, जखन अहाँ कथा सब पढ़ै छियै कोनो, तऽ अहाँके लागत कि आब कहानी जा रहल छै, जा रहल छै, आब टर्न भेलैया कतौ, ठीक छै ने? तऽ ओ सबसे हाईएस्ट पॉइंट होइ छै कोनो टा कथा के। हमरा लागल कि शायद ई चरमोत्कर्ष देनाइ भूलि गेलखिन। ई कनिक जे छै से ओहिठाम आबि कऽ लगलै कि भऽ सकै छै आब शायद उपन्यास के लेंथ से घबरा गेलखिन कि की भेलै। आ ई सब मतलब एकटा पोएटिक जस्टिस चाहैत छलखिन या ई एहि तरह से खत्म करऽ चाहैत छलखिन या जहां पर सब किछु जे छै से एकदम नीके भऽ रहल छै। लेकिन जखन अहाँ उपन्यास लिख रहल छियै तखन अहाँके ई पोएटिक जस्टिस के प्रति आग्रही हेबाक कोनो आवश्यकता नहि छै, कियाकि उपन्यास हम जेना कहलहुँ हमरा लगै छै जीवन के सबसे अधिक निकटक साहित्य छै। हमरा लगलै कनिक एब्रप्टली क्लोज भऽ गेलैया, सडनली सब किछु एकदम जाइ छलै। एतेक रास झंझट सेहो दुनू तीनू जे मुख्य पात्र छै ओकरा सबके जीवन मे एलै। वर्षा ओहिठाम से भागि कऽ चलि एलै, रंजीत तक विवाह विवाह से ठीक भऽ गेलै। ई सब बहुत हड़बड़ मे लागि रहल छै। मतलब एहिमे हिनका कनिक और स्पेस देबाक चाही छलनि, तऽ हमरा कनिक चरमोत्कर्ष के कमी लागल। लेकिन ठीक छै, चरमोत्कर्ष नहि भेला के बादो जी ई पहिल ई लेखक लेखकक ई पहिल उपन्यास छलनि हेँ, ई बात सब। लेकिन एकटा बात और छै, लेखक छै से कथा लेखन में सिद्धहस्त कलाकार छथि, कियाकि अहाँ सबके बुझल हैत हम हिनकर सबटा कथा, प्रायः कथा के 2007 के बाद ही जते कथा लिखला है प्रायः हम हिनकर कथा के पहिल पाठक रहै छियनि। एहन हिनक कथा रचना के व्यापकता में बहुत विस्तार भेलनि यऽ, जे हिनकर शिल्प के विस्तार छै से बहुत नीक भेलनि यऽ। ताहि दुआरे उपसंहार के मादे हमरा किछु शिकायत अछि, हिनका किछु और मेहनत करबाक चाहिए छलै। मुदा हिनकर फेर कहब जे एकटा चौंकाबै वाला जे हिनकर प्रवृत्ति छनि, एहन खत्म करब, एहन न छिटकी मारि कऽ गिरायब कि अहाँ कनिक देर लए सोचैत रहब, से रहस्यात्मकता के आवरण अहू में नहि उतारलखिन यऽ। ई सडनली कनिक सब किछु ठीक भऽ जाइ छै से बहुत नाटकीय लगै छै, मुदा ई जे छनि से हुनक विशेषाधिकार छनि, कथा हुनकर छनि, कोना खत्म करथिन, कोना आरंभ करथिन, कोना ओकरा छै से विकास देथिन, ओ हुनक विशेषाधिकार छनि। कथा में संवाद कतेको रास छै जे बहुत आलंकारिक छै, समय के बाध्यता अछि ताहि दुआरे हम अखन संवाद सब किछु नहि रख रहल छी, लेकिन ओहि संवादक जे तारतम्य छै, जे तरतम्यता छै, ओ बहुत मनोहारी बनलैया। मतलब एक एहन लागि रहल छै कि ट्रेन में हम अहाँ बैसल छी आमने सामने और डायलॉग भऽ रहल यऽ, घर में हम अहाँ बैसल छी। जे संवाद लिखे के जे कलाकारी छै से पाठक पर हम सब छोड़ै छी जे ओ लोकनि उपन्यास कीनथि आ पढ़थि, तऽ ओ अपन कलाकारी से अपन भेंट घाट कऽ सकता। हाँ हाँ जी, हम रिकमेंड करबनि कि ई उपन्यास स्पेशली मैथिली साहित्य के जे की कहबै नवतुरिया छथि से तऽ जरूर पढ़थि, जे लोक स्थापित छथिन जिनका साहित्य में रुचि छनि सेहो पढ़थि। और निश्चित रूप से संवाद के एकटा बात और कहि दै छी गुंजन जी, 5 सेकेंड। संवाद कखनो कखनो होइ छै एहन कि कथा के विकास में बाधक बनि जाइ छै। मतलब हम अहाँ बात कऽ रहल छियै, ओ संवाद भऽ गेलै और एते देर कथा रुकल रहतै, फेर आरंभ हेतै ओहिठाम से, से नहि भेलैया। सबसे बड़का बात ई छै हिनक उपन्यास के संवादक विशेषता कि संवाद जे छै से स्टोरी के कैरी करै छै, संवाद आगू बढ़बै छै। तऽ ठीक छै, हमरा एतबे कहब छल। देश काल के जी बहुत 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 धन्यवाद अहाँके केशव जी। अपने लगभग 37 मिनट में अपने उपन्यास के गप रखलहुँ हेँ और हमरा लगैया जे जँ समय रहिते तऽ अपने 1-1.5 घंटा तक जरूर एहि पर अपन विचार रखतियै। बहुत नीक लागल, हमरो नीक लागल, हमरा पैनल के सेहो नीक लगलनि और हमर जे दर्शक छथि तिनको नीक लगलनि। से हम एहि दुआरे कहै छी जे प्रोग्राम जखन शुरुए भेल छलै, 5 मिनट नहि भेल छलै तऽ कतेको कमेंट आबऽ लागल जे बहुत नीक बहुत नीक बहुत नीक। हम ई सोचय मे 5 मिनट गबेलहुँ जे जखन एखन शुरुए भेलैया तऽ बहुत नीक कोना भऽ गेलै, एखन तऽ एकरा उपसंहार दिस जेबाक चाही छलै, तऽ से उपसंहारक चर्चा अहूँ केलहुँ और से हमरा नीक लागल। हम समय के कने बाध्यता दुआरे हम एकटा प्रोफेशनली एकटा चीज हेबाक चाही कि जे समय के ठीक समय पर शुरू करी और ठीक समय पर खत्म कऽ दी, ताहि दुआरे हम अपने के रोकलहुँ, ताहि लेल हम क्षमा चाहै छी। और हम क्षमा चाहै छी, हमरा अंदाज नहि रहल कि 30 मिनट भऽ गेलैया, इनफैक्ट 37 मिनट अहाँ कहलियै जी। हम आब आमंत्रित करै छियनि बहुत अपना अहाँके बहुत बहुत धन्यवादक संग हम आमंत्रित करै छियनि अपन दोसर वक्ता आशुतोष कुमार ठाकुर के। आशुतोष जी, जेनाकि अहाँके ज्ञात अइ, हम जनै छी जे अहाँ बहुत मने पढ़ै वाला लोक छी, अहाँ खूब पढ़ै छी, हालांकि अहाँ लिखै नहि छी ताहि बातक कचोट हमरा बहुत साल से अइ, मुदा अहाँ पढ़ै खूब छी। तऽ हम एकटा चीज जे विशेष रूपसँ निवेदन करऽ चाहब ओ ये जे अहाँ देश दुनियाके चीज पढ़ै छी, अंग्रेजी पढ़ै छी, हिन्दी पढ़ै छी, आन आन भाषाके अथी पढ़ै छी, ओ सब पढ़ैत काल और जखन अहाँ ई उपन्यास पढ़ै छी मैथिलीमे डॉक्टर कुमार पद्मनाभके, तखन केना बुझाइया मैथिलीके बात व्यवस्था, सामाजिक सरोकार वा एकर जे आन आन जे परिप्रेक्ष्य छै से सब एहि उपन्यासके माध्यममे कोना एलैया, आ एहिके संगे अहाँ जे कहऽ चाहै छी सेहो कही। और हम अहाँके स्वागत करैत हर्षित भऽ रहल छी जे पहिल प्रोग्राम में हमरा प्रिविलेज जे अहाँके हम welcome कऽ रहल छी मैथिली के वर्ल्ड में, तऽ अपने आबी और अहाँ अपन गप कही। श्री आशुतोष कुमार ठाकुर। धन्यवाद गुंदन जी आ नवारंभ प्रकाशन के संपादक अग्रज अजित आजाद भाई जी के जे हमरा एहि पुस्तक परिचर्चा में आमंत्रित कयल। जेना हमर पहिल, जेना गुंजन जी परिचय देबा काल में अपने कहलहुँ हँ कि हमर पहिल कार्यक्रम अछि मैथिली में, साहित्यो के प्रायः पहिले कार्यक्रम अछि जाहिमे हम पब्लिकली जे छै से कोनो स्पेस पर आबि रहल छी। हमरा लेल बहुत एकटा सुखद क्षण, बहुत एकटा मतलब ऐतिहासिक क्षण अछि हमरा लेल ई। तऽ हम अपन फेलो पैनलिस्ट के सेहो नमस्कार कहै छियनि, संगहि हम समस्त दर्शक आ श्रोता के अपन प्रणाम प्रेषित करैत छी। केशव जी बहुत सटीक ढंग से पुस्तक के बहुत स्तरीय समीक्षा कयल अछि। एक एकटा बात के जेना ओ विश्लेषण केलखिन अछि से सुनो हमरा लेल एकटा उपलब्धि से कम नहि। केशव जी अपन विस्तृत वक्तव्य में ततेक ने फैल से कहलखिन अछि जे ओहिमे किछु जोड़ब बढ़ायब तकर गुंजाइश हमरा लग तऽ नहिए भऽ रहल अछि। ततेक नीक जकाँ कहलियै केशव भैया। तथापि हम किछु बिन्दु सब पर प्रकाश देबाक प्रयास करब उपन्यास पढ़बा काल हमरा लागल। मुदा ताहि सँ पहिले हम एकटा छोट सन रिमार्क देबाक इच्छा अछि हमरा, तकर बाद उपन्यास दिस आयब। जेना केशव भैया उपन्यास के जे छै से केंद्रीय चरित्र जे छै देखल जाय तऽ माइग्रेशन से संबंधित छै, मैट्रिमोनियल पर छै, वैवाहिक समस्या पर छै उपन्यास, मुख्य जो केंद्रीय दूटा विषय जे छै। माइग्रेशन मिथिला में या भारतीय समाज बहुत पूर्वे से छै, कोनो नव चीज नहि छै। 6वां-7वां दशक में सेहो उत्तर से लोक दक्षिण जाइत छलै, दक्षिण से उत्तर अबैत छलै। मध्यकालीन भारत में रहलै, आधुनिको भारत में रहलै। तब प्राचीन भारतक जे माइग्रेशन छलै तकर मूल विशेषता छलै जे ओ विद्वानक माइग्रेशन होइत छलै। जे संस्कृत स्कॉलर छलखिन हेँ, मैथिल विशिष्ट स्कॉलर छलखिन, से सब घुमैत रहै छलखिन हेँ। तऽ 8म-9म शताब्दी में जब आदि शंकर केरल से मिथिला अबै छथिन, उत्तर कश्मीर जाइ छथिन, ई सब चीज अन्य बहुत एहन इतिहास में। तो मतलब ई बात आधुनिक माइग्रेशन भेलैया, मतलब स्वतंत्रता के बाद या फिर 1970s के बाद, 1990 के बाद जे माइग्रेशन से भेलैया से शुद्ध रूप से जीविकोपार्जनक लेल छलै। तऽ ई एकटा माइग्रेशन के मतलब से स्वरूप छै। 1990 के दशक जे रहल छै अपना देशक लेल स्वतंत्रता प्राप्ति के बाद बहुत दशक रहल छै। ओहिमे एहि दशक बहुत बेसी महत्व छै। जाहि तरहक आर्थिक उदारीकरणक तत्कालीन सरकार अपनेने रहथिन, ओहिसँ भारतीय सामाजिक व्यवस्था में सामाजिक व्यवस्था के आर्थिक पक्ष में बहुत बेसी परिवर्तन से सम्पूर्ण भारतीय समाज में एहि तरहक आर्थिक नीति के बहुत व्यापक प्रभाव पड़ल। विश्वक अग्रणी देशक संग भारत समाज मतलब सबसे से समस्त समाज कदम ताल करबा में तैयार छल। पूरा विश्व भारत में सशक्त रूप से एकटा इमर्जिंग इकोनॉमी के रूप में डेवलप के रूप में आयल रहे सामने में। तऽ मतलब ओकर जे आर्थिक जे 90 के जे 1990 के जे आर्थिक उदारीकरण के नीति रहै, जकर नव उदारवाद केशव जी सेहो अपन वक्तव्य में उल्लेखित केलखिन हेँ, तकर प्रभाव तऽ मतलब मिथिला पर सेहो पड़लै। अन्य समाज के कारण के संगे संगे मैथिल समाज पर सेहो ओतबे नीक जकाँ पड़लै। भऽ सकैए किछु राजनीतिक कारणसँ मैथिल के ओतेक ओ चीज जे छै से मुखर रूपसँ नहि एलै, ओतेक नीक चीज रूपसँ नहि एलै, लेकिन 90 के बाद जे राजनीतिक व्यवस्था या मतलब आर्थिक व्यवस्था के कारण से मैथिल के लोक, मैथिल लोक के जे माइग्रेशन माइग्रेट करऽ पड़लनि अपना अपना क्षेत्रसँ कोनो अन्य अन्य शहर के रूप मे, जेना दिल्ली, कलकत्ता, बम्बई, दक्षिण भारतक शहर या पुणे या अहमदाबाद, अन्य अन्य शहर सब। तऽ ओहि सबके कारणसँ मतलब जे छै से नीक आ बेजाय दुनू चीज भेलै, लेकिन एतऽ जे छै से हम नीके चीज के रूप में देखबै कि जहन देश में 90 के बाद जे परिवर्तन भेलैए ताहिमे विश्व स्तरीय शहर सबके परिकल्पना सेहो कयल गेलै। जेना न्यूयॉर्क छै, शंघाई छै, तहिये तेनाही छै से बेंगलौर के बनायल गेलै, पुणे के बनायल गेलै, हैदराबाद विकसित भेलै, ओहि क्रम पर विकसित भेलै। एक एक ठाम 2-2 लाख 3-3 लाख स्टाफ काज करै छथि, से नीक वर्क फोर्स जे वेल पेड छथि, हाईली पेड तऽ नहि कहबै लेकिन वेल पेड छथि ओसब। तऽ एमएनसी सब बड़का बड़का सेंटर सब खोललकै, सब जे छै से खोललकै। तऽ ई सब जे हम मतलब जे भेलै तऽ ओहिमे मैथिलो समाज के जे छै से बहुत बेसी लाभे भेलै। ताहिमे जे ग्रामीण समाज, ग्रामीण क्षेत्र में जे मैथिल रहै छलै तिनको, आ जे ओहि समय में जे हुनकर एक जनरेशन पूर्व जे माइग्रेट कऽ के आयल रहथिन दिल्ली, बम्बई आदि अन्य शहर में, हुनको परिवार सबके जे बच्चा सब पढ़लखिन लिखलखिन, ओ हुनको सबके बहुत बेसी मतलब जे लाभ भेटलनि। मतलब ग्लोबलाइजेशन अपन नीक वजह दुनू रूप में भारत में ओहि समय में आयल रहै, तकर जे छै से प्रभाव मिथिला पर सेहो ओतबे नीक जकाँ पड़लै, ओतबे ओतबे जकाँ पड़लै। तऽ मतलब एकटा बात हम आर कहब एहिमे, हमर आवाज रुकि रुकि अबै, नेटवर्कक समस्या सेहो बुझाइया हमरा। कोनो बात नहि होइ छै, कखनो काल एखन पूरा दुनिया ऑनलाइन चलि रहल है तऽ कखनो काल ई होइ छै, कोनो बात नहि छै, अहाँ कंटिन्यू राखू, हमसब सुनि पाबि रहल छी। जी जी। तऽ जहन मैथिल समाज जहन अन्य अन्य शहर में एलै तऽ अपना संगे केशव जी सेहो बहुत नीक जकाँ हाईलाइट केलखिन। हमहूँ संजोग से बिंदु लिखने छलियै, रखने छलियै अपना लग कि हमरो जब समय भेटत तऽ हमहूँ बजबै ई चीजके। तऽ अपना संगे ओ अपन भाषा अनलकै, अपन संस्कृति अनलकै, अपन पर्व त्योहार अनलकै, आ संस्कृतिके माध्यम जे आर बहुत किछु ओकर जे घटक चीज छै सेहो अपना संगे संगे अनलखिन ओसब। तऽ आब वएह माइग्रेशनक परिणाम छै जे लगभग प्रायः 1920 में कलकत्ता विश्वविद्यालय में मैथिली के जे छै से पढ़ाइ शुरू भेलै। बनारस में या जयपुर में मैथिली के पत्रिका सब के शुरुआत भेलै। तऽ माइग्रेशन के जे छै से मिथिला में नीके रूप में जे छै से प्रभाव पड़लै ओकर जे समाज सब जे ताहिमे। विश्वविद्यालय स्तर तक मैथिली के पढ़ाई के परिकल्पना 1920 ईस्वी में बहुत पैघ बात भेलै, मतलब जे छै से। तऽ उपन्यास के विषय हम एहि दुआरे एखन बहुत खुलि कऽ नहि बाजि पाबि रहल छी, केशव जी बहुत नीक जकाँ एकर से विश्लेषण केलखिन हेँ, तऽ ओहिमे किछु बाजब या जोड़ब जे छै से मतलब हमरा उचित नहि लगैया। बात मे कि मतलब अंतिम वक्ता जे छथि निक्की जी, से मैथिली के तऽ एकदम शानदार जी। आशुतोष जी, हमरा लगै छलै जे केशव जी लगभग सब बात कहि देलखिन हेँ, और अपना दिस चूँकि अहाँ सब बहुत पहिले से लेखक के जनै छियनि तऽ बहुत रास बात एहन होइ छै जे अहाँके मानस में रहैया मुदा ओ आबि नहि पबै छै, कियाकि तऽ लेखक के व्यक्तिगत रूप से जाने के एकटा ई डिसएडवांटेज होइ छै। तऽ कोनो बात नहि छै, दोसर खेप में अगर अहाँके किछु कहबाक इच्छा हुए तऽ अहाँ जरूर। एक दूटा बिंदु रहि कहि कऽ तकर बाद छै से हम एहि बात के विराम देबै। हम कथा के मूल, कथा के जे मूल में अबै छै उपन्यास में, जे मैथिल समाज के अर्बन जे मैथिल समाज छै ने, ताहि पर कथा मूल रूप से लिखल छै, लेकिन कनेक्टिविटी गामो से छै ओनाही। जेना रंजीत जे छथि से रंजीत गाम में पलल बढ़ल पात्र छथि, बम्बई में बैंक में पीओ छथि, गामे में रहल छथि, पटना में पढ़ने छथि, मुसल्लापुर में रहि कऽ तैयारी केने छथि। तऽ ओ सब जे छै से कथा में लिखलखिन हेँ। तऽ ओ हुनकर ओ शहरमे छथि, ओ हुनकर जे इनकम छनि, हुनकर जे चैलेंजेस छनि या हुनकर जे मिथिलाके लऽ कऽ निष्ठा छनि, तकर बहुत बारीक विश्लेषण सब केलखिन हेँ ई। तकर बाद दोसर पात्र जे छथि एहिमे, जे मूल रूपसँ नायक वएह छथि अमोल, से IIT से पढ़ने छथि आर मतलब ओ IIT से पढ़लाके बाद मल्टीनेशनल कंपनी में पैघ पोजिशन पर छथि, नीक इनकम छनि। केशव जी सेहो बहुत कहलखिन हेँ। हुनकर जे संघर्ष छनि, हुनकर जे मतलब जे डे टू डे के संघर्ष जेना भेलै हुनकर जे जीवन यापन, घर होम लोन चलि रहल छनि, गाड़ी के लोन चलि रहल छनि, मतलब हुनकर जे वर्क प्रेशर छनि, हुनकर जे टाइम लाइन छै, ई सब चीज मैथिली उपन्यास में जे एलैया तऽ से चीज निश्चित रूपसँ हमरा लए आह्लादकारी लगैया, कियाक तऽ मैथिली में शहरक मतलब मैथिली उपन्यास में शहरक चर्चा छै। हमरा लग 4टा उपन्यास के हमरा एखन याद आबि रहल अइ, आनो आन लिखल हेतै, जेना राजकमल चौधरी के उपन्यास छनि आंदोलन, ओ भेलै सुधांशु शेखर जी के उपन्यास निवेदिता, आ हाले में प्राय मधुकांत जी झा जी लिखलखिन हेँ कलकत्ता के मिल संबंधित व्यवस्था पर हुनकर उपन्यास छनि। ई तीनू उपन्यास तऽ कलकत्ता केंद्रित छै। पद्मनाभ जी वएह परंपरा के आगू बढ़बैत बम्बई समाज पर, बम्बई के मैथिल समाज पर कथा लिखलनि हेँ, उपन्यास लिखलनि हेँ। तऽ ई मतलब एकटा परंपरा के, नीक परंपरा के निर्वहन केलथि हेँ। आ एहिमे किछु वर्तमान किछु बहुत नीक चीज के एहिमे जे छै से उल्लेखित केलखिन, जेना जे वर्तमान समय छै आ वर्तमान समय में जे टेक्नोलॉजिकल इनोवेशन भेल सब भेलैया, ओ टेक्नोलॉजिकल इनोवेशन सबके मतलब मैथिली कथा साहित्य में नीक जकाँ समाहित करबाक श्रेय निश्चित रूप से कुमार पद्मनाभे के जेतनि सबसे पहिले। जेना फेसबुक के ओहिमे चर्चा या व्हाट्सएप के चर्चा या ट्विटर के चर्चा, इंस्टाग्राम, मतलब जे जे सामाजिक चीज छै सबके चर्चा केलखिन ओ चीज छै से। आर मतलब मैट्रिमोनियल साइट्स ई सबके बारे में बातचीत केनाइ, ई सब जे छै से बहुत नव नव चीज सब कथा में जे जोड़लखिन हेँ। हमरा पता है हम ठीक से ई सब बात नहि ठीक से कहि पाबि रहल छी, हम प्रोफेशनल स्पीकर छी नहि मैथिली में, तऽ हमरा जे छै से दिक्कत भऽ रहल छै सब सब किछु बिंदु जे छै से हमरा बहुत चकित केलक हिनकर जे उपन्यास हम पढ़ने रही पहिल बेर, तऽ ओ सब जे छै से हमरा बहुत लागल कि नहि, मैथिल समाज के वास्तविकता मात्र खाली दिल्ली बम्बई या में खाली आम का मतलब श्रेणी के श्रमिक के रूप में नहि छै। मैथिल आदमी नीक विश्वविद्यालय में आइ से नहि, लगभग 50 मतलब जहिया से विश्वविद्यालय सब निर्माण भारत में भेलै तहिया से नीक नीक विश्वविद्यालय में भारत में मैथिल समाज सब जाइत रहले थे, पढ़ैत रहले थे, नीक व्यवसाय में नीक प्रोफेशन में अबैत रहले थे, चाहे गवर्नमेंट ऑफ इंडिया के नौकरी, चाहे कोनो जे पैघ MNCs के कॉर्पोरेट है। बेंगलोर में हम देखै छी कि एक से एक पोजीशन के मैथिल सब छै, हम 3-3 लाख आदमी काज करै छै, 2-2 लाख आदमी काज करै छै। जब हम महिला सबके देखै छियनि, मैथिली बाजै देखै छियनि, तऽ ततेक आह्लादकारी लगैया। तऽ ओहि सब चीज के चर्चा अन्य अन्य भारतीय भाषा के उपन्यास के लेखक सब अपना अपना भाषा के लेखन में केने छथिन, जे वर्तमान समय के मैथिल के जे चैलेंजेस छै, तऽ ओ चीज हमरा कनि अभाव लगै छलै अपन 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 मैथिली साहित्य के, वर्तमान मैथिली साहित्य में। तऽ ताहि रिक्तता के पद्मनाभ जी बहुत नीक जकाँ जे छै से रखलखिन हेँ। बेशक हुनकर ई पहिल उपन्यास छनि आर हुनका जे कनि समर्थन देल जाय तऽ हुनका देखाव से बहुत आदमी जे छै से मैथिली में एतै, आ जे अपन चैलेंज जेना अमेरिका में रहैत मैथिली, न्यूयॉर्क में रहैत मैथिली, सिडनी में रहैत मैथिल, पेरिस में रहैत मैथिल, से हुनकर जे अपन डे टू डे के जे चैलेंजेस छनि ओ चीज के यदि कथा में लिखथिन, कविता में लिखथिन, मैथिली में लिखथिन, तो कतेक आह्लादकारी हेतै, कतेक मतलब नीक बात हेतै। तऽ से सब चीज के शुरुआत पद्मनाभ भाई के माध्यम से भेलै, से ई चीज के हमरा बहुत बेसी खुशी है, बहुत बहुत बधाई हुनका हम कहबनि। आर चूँकि पूरा दुनिया घूमैत रहै छथि अपन काज काज के कारण से, तऽ मतलब हमरा उम्मीद हुनका से ई अनुरोध रहत आ आशा सेहो रहत कि ओ अगला उपन्यास में जे छै से प्योर ग्लोबल उपन्यास लिखैत हो आर मैथिली के मैथिली साहित्य के एकटा नव ऊंचाई देत, नव डायमेंशन देत। तऽ ई हमर पहिल राउंडक बात एते कहि कऽ हम राखऽ चाहै छी। आगू के बात दोसर आदमी सब, दोसर वक्ता सबके कहथिन, तकर बाद समय रहतै। बहुत धन्यवाद आशुतोष जी, बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ जे अपन विचार रखलहुँ ताहिके लेल। एकटा बात हम कहऽ चाहै छी दर्शक लोकनि, अपने लोकनि से हम कहऽ चाहै छी जे अपने अपने कमेंट हम देख रहलहुँ हेँ, हम पढ़ि रहलहुँ हेँ और यथासंभव ओहि कमेंट के एंटरटेन सेहो करब। अहाँ सभक कमेंट के पढ़लाके बाद एकटा चीज जे हमरा प्रमुख रूप से लागल से लोक चाहि रहला अछि जे एहि उपन्यास के जे उपन्यासक जे तत्व छै वा एहि उपन्यास के जे एकटा समीक्षा के कसौटी छै, हम निश्चित रूप से ई कहै से पहिले निवेदन करब जे ई ध्यान में हरदम राखी। अपना एहिठाम एकटा बात एलै जे सीधा आउटराइट रिजेक्ट कऽ दै के जे एकटा मामला छै, हम ताहिसँ एगेंस्ट एकटा बात कहै छी जे ई ध्यान में राखी जे ई लेखकक अंतिम उपन्यास नहि छनि। आ एहनो नहि छै जे लेखक शपथ खा लेने जे आब हम उपन्यास नहि लिखब जीवन मे कहियो। तऽ ई से सब बात ध्यान रखबाक उपरान्त हमसब चाहब जे एहि लेखक के जहन हमसब समीक्षा करी वा कोनो आलोचना करी वा कोनो परिचर्चा करी तऽ लेखक के की बेजा छनि की नीक छनि जरूर कही। स्पेशली हम व्यक्तिगत रूपसँ तऽ ई जरूर मानै छी जे बेजा की छनि से तऽ जरूर कहबाक चाही, मुदा जखन अहाँ बेजा कहियै सीधा ई नहि कहि देल जाय जे ई बहुत बेजा छथि, ओहि संगे ओकर लॉजिक रहबाक चाही जे एना नहि जँ एना होइतै तऽ ई बढ़िआँ होइतै। तऽ से सब हम अपन वक्ता लोकनिके ध्यानमे रखैत हुनका ध्यानमे ई बात दै छियनि जे एहन नहि भेल हेतै जे ई उपन्यास एतेक नीक भेल हेतै जे किछु एहन स्पेस नहि छै जाहिमे हमसब नहि कहि सकी, बहुत रास बात छै जे कहल जा सकैया। तऽ से एहि लेखक के लेल सेहो ई चीज मने जँ हम लिखने रहितहुँ उपन्यास तऽ हम चाहितहुँ जे हमरा किछु एहिमे से एहन बात भेटय जे हम अगिला उपन्यासमे सुधार कऽ सकी, सुझाव आमंत्रित कऽ सकी। तऽ ई सुझाव के जरूर अपने लोकनि दी जे नेक्स्ट हमर जे दुनू वक्ता छथि तिनका लोकनिसँ हम विशेष रूपसँ ई निवेदन करबनि जे लेखक इहो जनतब दियौन जे ओ की बेजाय केने छथि उपन्यासमे आ की हुनका नीक करबाक चाही हुनकर अगिला उपन्यासमे। किएक तऽ डॉक्टर कुमार पद्मनाभ मैथिलीमे भले ही दूगो किताब छनि मुदा अपना फील्डमे ई बड़का लोक छथि और हमर वक्ता लोकनि बिल्कुल मोनमे ई नहि राखथि जे जँ हम किछु नीक बेजाय कहि देबनि तऽ कुमार पद्मनाभ जी के मोनमे एकर कोनो कष्ट हेतनि, किएक तऽ उपस्थित छथि, हुनका बिल्कुल कष्ट नहि हेतनि। हुनकर जे कष्ट छनि से हम ओकर जिम्मेदारी कहै छी, हम ओकर मने जमानत घुरायब जँ हुनका कष्ट हेतनि तऽ से बिल्कुल अपने लोकनि हुनका कहियौन जे हुनकर नीक छनि सेहो, जे बेजाय छनि सेहो। तऽ हम तेसर वक्ता आमंत्रित करै छियनि श्रीमती शारदा झा के। जेनाकि पहिले कहलहुँ जे शारदा झा एखन हैदराबाद मे सपरिवार रहै छथि, अंग्रेजी के शिक्षिका छथि और हायर सेकेंडरी मे ओतऽ अंग्रेजी के एच ओ डी सेहो छथि। तऽ हैदराबादक स्कूल मे अंग्रेजी हिनकर अथी छनि, प्रोफेशन के भाषा छनि। ताहि हिसाबसँ सेहो जहन कि इहो एकटा बहुत पढ़ै लिखै वाली महिला छथि मैथिलीमे, हालाँकि मैथिलीमे महिलाके तऽ ई स्थिति जे 5-7 गोटे छथि आ जाहिमे सँ कतेक गोटेके तऽ हम देखै छियनि वा जखन हुनकासँ गपशप होइए वा हुनकर कविता आदि देखै छियनि तऽ हमरा बड़ा दरेग होइत रहैए जे लघु कथाके जे कविता बनेबाक एकटा नव प्रचलन शुरू भेलैए आ ताहि प्रचलनमे किया हमर मने सुधर और एतेक ज्ञानवान महिला सब वा पुरुषो पुरुषो सेहो, विशेषतः महिला एहि दुआरे कहलहुँ जे 1-2 गोटेके हमरा हालेमे अभरल है लघु कथा के कविता बनायल जकाँ किछु पोस्ट सब फेसबुक पर, तैं से कहलहुँ। तऽ से ई सब ध्यान रखैत एकटा सुदृढ़ महिला संग अपना सब बैसल छी एखन। तऽ हम आमंत्रित करै छियनि श्रीमती शारदा झा के जे एहि उपन्यास पर पपुआ ढपुआ सन पटुआ पर अपन विचार राखैत। श्रीमती शारदा झा। सब गोटे के नमस्कार। पद्मनाभ जी, सबसे पहिले अहाँके बहुत शुभकामना एते सुन्दर उपन्यास लिखबाक लेल। तहन एहिमे बहुत रास बात छै जे हमरा अपन एकटा पाठकक स्तर पर हम बात कहि सकै छी। से ई बात जे जेनाकि केशव जी कहला आ कि आशुतोष जी कहला, हम अकादमिक रूपसँ ओकर परिचय मने ओकर विश्लेषण नहि कऽ सकब, लेकिन हमरा पढ़लाक दौरान हमरा जे लागल जे केहन बात छै एहिमे, से की नीक आ की खराब लागल से हम दुनू कहब। से अहाँ एकरा एहि हिसाबसँ लऽ सकै छी जे एकटा एकटा सामान्य लोक जकरा बहुत बेसी साहित्य पर रुचि नहि छै, मने ओहिमे नहि डूबल नहि अइ, तऽ तकरा लेल ई कतेक मनलग्गू हेतै। आ आ बाँकी पाठक लेल जे जे साहित्यमे रुचि रखयवला आ जे साहित्यमे बैसल लोकसभ छथि तिनका सब लेल कोनो रचना कतेक महत्वपूर्ण हेतै, ओहिमे कतऽ कतऽ हमरा लागल जे ई सब रहितै तऽ बेसी नीक रहितै, तऽ हम से सब बात कहब। नीक हमरा ई लागल जे ई उपन्यास बहुत नीक प्रेजेंटेशन अइ। सबसँ पहिने तऽ हाथमे लऽ कऽ बड़ नीक लगै छै जे एकटा मैथिली उपन्यासके एतेक सुन्दर प्रेजेंटेशन छै। एकटा उपन्यास 300 पेजक छै आ बहुत एकर जे कथा वस्तु छै, जेना केशव जी करला कि आशुतोष जी करला, बहुत कंटेम्प्रेरी छै। एहन बात नहि छै जे एहिमे मिथिला नहि छै, जतऽ मैथिल लोक छथि कोनो मैथिलके कथा जे हेतै से मैथिली साहित्यके हिस्सा हेतै, से बात छै। से एहिमे जतेक इश्यूज लेल गेल छै, बहुत रास इश्यू पर बात भेल छै जे कनि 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 कऽ सभटा टच भेल छै, तऽ से मैथिलक मैथिल समाजक समस्या सब छै एहिमे जे बहुत आ हमरा बुझाइए मूलभूत समस्या जाहिसँ मैथिल समाज नहि ऊपर आबि पाबि रहल अइ, जेना जेनाकि बहुत पढ़ल लिखल समाजमे जे परिवार छथिन, रुद्र बाबूके परिवार छथिन कि अमोलक परिवार छथिन, तो ओ सब बढ़िआँ शिक्षा शिक्षित परिवार के लोक सब छथिन, लेकिन तैयो शादी ब्याह दहेज एहि सबसँ बाहर नहि निकलि पाबि रहल छै, अपनो नहि निकलि निकलि सकला। आ जे निकलल छथि रंजीत, जिनका दहेज नहि चाही, हुनको अवस्था कोनो बहुत नीक नहि रहलनि एहिमे एहि कथा। लेकिन एकटा पढ़ल लिखल लोकके की समस्या होइ छै, चाहे ओ महानगरमे होइ आ कि पटनामे होइ कि बम्बइमे होइ कि अमेरिका चलि जाय, पारिवारिक स्तर पर भावनात्मक स्तर पर सभक अपन एक चैलेंजेस होइ छै, तकरा बहुत नीक जकाँ एहिमे आनल गेलै। से पति पत्नी के बीच में जे मनमुटाव होइ छै से, आकि पारिवारिक जे भाय बहिन के बीच में होइ छै से, कि माता पिता के संगे जे मनमुटाव भऽ जाइ छै कोनो इशू के लऽ कऽ, ओकरा केना डील केने छी अहाँ, से बहुत बढ़िआँ छै एहिमे। आर कथा के स्तर पर हमरा कखनो कतौ कतौ लागल जे एहिमे अलग अलग इश्यूज लेल गेल छै, लेकिन एब्रप्ट छै कतौ कतौ से लागल। मने एकटा जे प्रवाह जे पूरा एकटा बन्हने रहै छै ने, से कतौ कतौ टूटि जाइ छै। ओकर बाद एहिमे जे जे अहाँके पात्र सब छथि, पात्र सब छथि से बहुत कैटेगोरिकल पात्र सब छथि, लेकिन कोनो एकटा पात्र के जे एकटा वैल्यू लऽ कऽ ठाढ़ रहऽ वाला बात छै, से रंजीत मे छनि, जे वैल्यू लऽ कऽ ठाढ़ छथि शुरू से लऽ कऽ अन्त तक, लेकिन ओ ओहि हिसाबसँ पाठकके नहि पकड़ि पबै छथि जे पाठक एकटा एस्पायर हेतै जे भाइ हम रंजीत जकाँ भऽ जाइ, जे यदि हम दहेज नहि ली तऽ ओकरा कहीं ई समस्या नहि भऽ जाय जे हमर बियाह नहि हैत, तऽ ताहि हिसाब किताबके बात। लेकिन ओकर अलावा जे छै से जेना विभाके कैरेक्टर छथि, ओ पढ़ल लिखल पीएचडी करै छथि, लेकिन कतहु कतहु ओ हेरायल जकाँ बुझाइ छथि। हुनको अपन एकटा जे अपन जे सोच छनि से बहुत सुदृढ़ नहि भऽ कऽ निकलि पेलनि अन्त अन्त तक। मने ओ हारि कऽ जतऽ तक पहुँचली ततऽ तक पहुँचली, लेकिन ओ ओकरा कनि बेटर मने कैरेक्टराइजेशन भऽ सकै छलियै, मने ओ एकटा स्ट्रॉन्ग कैरेक्टर, एकटा हीरोइन जकाँ आबि सकै छलै। तऽ वर्षामे ओ क्वालिटी नहि छलनि, लेकिन विवाहमे छलनि। से ई कतहु कतहु हेरायल सनक बुझाइया। अदरवाइज जे जेना जे अहाँ जते एक्सप्लेन केलियै या जते डिस्क्राइब केने छियै, जे अहाँके नैरेटिव अइ, बात कहऽके जे तरीका अइ, से बहुत मन लगबै। जे पढ़तै से तकरा हेतै ने जे भाइ ई कैरेक्टरमे ई कथामे ई कतऽ तक पहुँचलै, कतऽ तक गेलै। ओहिमे जे अहाँ एकटा विमलके किरदार देने छियै, पात्र छथिन, ओ केना अपन मेहनतसँ आगू बढ़ै छथिन, ई सब बात बहुत बढ़िआँ जकाँ कयल गेल छै बिट्स एंड पीसेस। आर आर बाकी जे छै से नव लोकके पढ़य लए बहुत मोन लागतै, एहि दुआरे कियाकि एहिमे नव नव बात सब छै आ ओकर जे परिदृश्य देल गेल छै से ताहिसँ कनेक्ट करतै लोकसब। पुरना बात सब एहन बात नहि छै जे पुरान क्लासिकल किछु पढ़ै छियै तऽ हमसब ओहिसँ कनेक्ट नहि करै छियै, लेकिन आजुक बात जे छै से बहुत कम कयल गेल छै, या एखन आब शुरू भेलैया केनाइ, या हमहूँ जे पढ़लहुँ तऽ हमरो भेल जे एहि सब पर तऽ बहुत कम लिखायल छै, अपनो हमरा मोन भेल जे किया नहि लिखी। तऽ ई जे एकटा की कहै छै एस्पिरेशन अहाँ जगेले छियै, ई हमरा लेल बहुत, हमरा पर्सनली हमरा बहुत फायदा भेलै, आर जे लोक सब पढ़ता तिनको सबके नीक लगतै। मोटा मोटी हमरा एतबा छलै पाठक के स्तर पर, हमरा मोन लागल पढ़ऽमे, लेकिन कतहु कतहु कियाकि हमरा बुझायल जे कतहु कतहु टूटै छै, छूटै छै बात, से जे अहाँ अगला प्रवाह के अपने गप के लिए शारदा जी, अपने प्रवाह के गप के लिए जे प्रवाह टूटे छै, जँ हम ठीक बुझि रहल छी तऽ अपने प्रवाह के मादे कहि रहल छी। जी जी। और दोसर गप अपने कहलियै जे एहिमे कोनो वैल्यू के संगे कोनो पात्र ठाढ़ नहि, रंजीत के अलावे, मोटा मोटी ई बात कने एहि पर अपने बाजि सक और किछु कहऽ चाहबै जे प्रवाह जँ नहि छै उपन्यास मे तऽ ई मने केहन प्रवाह अपने चाहै छियै? पाठक जे पढ़ैत रहै ओकरा मोन लगैत रहै, ओकर उत्सुकता बनल रहै पढ़बा मे पन्ना दर पन्ना, ताहि प्रवाह के गप करै छी, वा लेखक जे लिखने छथि से भाषा मे प्रवाह नहि छनि ताहि प्रवाह के अपने कहलियै, वा पात्र सभक अत्यधिकता या 3-4 टा कहानी एके संगे गोजमोज कऽ देब, ई सब एहिसँ प्रवाह डिस्टर्ब करै छै, वा और कोनो बात अहाँ प्रवाह के मादे कहऽ चाहि रहल छी? नहि नहि, हमरा जे बुझाइया जे देखियौ, उपन्यास मे तऽ तीन चारि टा कथानक एक संगे चलै छै, एक संगे बुनल रहै छै, जे हमसब पढ़ै छी से हमसब इएह देखने छी। लेकिन लेकिन ओहिमे जे कनेक्टिविटी रहै छै, जे हम यदि पढ़ि रहल छी एकटा उपन्यास, यदि हम आइ रखलहुँ, आइ किछु पेज पढ़ि कऽ, तऽ हमरा ई आगू रहक चाही जे भैया कैरेक्टर कतऽ आगू, ओकर की स्टेप हेतै आगू। हमरा बुझल अइ जे केओ बियाह लऽ कऽ परेशान छै, तऽ हम ई गैस कऽ सकै छी जे भाइ ओकरा एकर समाधान चाही। आ अल्टीमेटली जहन पढ़ै छी तहन बुझै छी जे हँ भाइ, फलाके कनिया भेटलखिन हँ। ओ कतऽ केना घुरिएलै कथा, से जहन अहाँ पूरा पढ़बै तहन एकटा पता चलत। ई जासूसी उपन्यास जकाँ नहि छै जे भाइ अगला पन्नामे की हेतै से इंटरेस्ट उठायल जाय। लेकिन एकटा जे कोनो जे पात्र होइ छथिन, तकर जे गहराइ होइ छै, जकर मनोविश्लेषण, प्रॉब्लम सबके छै अपन अपन स्तर पर, लेकिन केओ अपना पर्सनल लेवल पर केओ रिफ्लेक्ट नहि करै छथिन, से रिफ्लेक्शन ओहिमे आयल नहि छै। भऽ सकैया ई जे लेखक छथिन पद्मा जी के अपन दिमागमे ओ चलैत हेतनि, लेकिन शायद ओकरा आर बेसी एक्सप्लेन या बेसी नीक जकाँ ओकरा उभारऽ के चेष्टा खगता छै एहि उपन्यास। खगता छै ओहिमे, से जे होइतै तऽ बहुत बढ़िया रहितै। कथा के बहुत बेसी पात्र सब नहि छथिन, पात्र सब बढ़िया छथिन आ सुदृढ़ छथिन, ओकरा कनि आर बेसी नीक जकाँ लिखे काल में कने हड़बड़ी उपन्यास में बुझाइ छै, लिखे काल में हड़बड़ी जी। और दोसर बात, अपने वैल्यू के कहलिए जी। हाँ, वैल्यू के बात कहलिए, वैल्यू से जी। हमर अपन एकटा पाठक स्तर पर हमरा कखनो कखनो होइ छै जे एतेक पढ़ल लिखल लोक छथिन, हम जखन एकटा शिक्षाके बात करै छियै तऽ हमर दिमाग सेहो खुजैया एहिमे। एहिठाम हम ई पाबै छियै जे एकटा प्रोग्रेसिव सोच वाला परिवार, जे आज आइ काल्हिके समाजमे जे समस्या पहिने छलैया जे लोक बेटीके नहि पढ़बै कि बेटाके नहि पढ़बै, बाहर नहि पढ़बै, नौकरी भऽ जाय ओतबा बहुत छै, से नहि छै। से सब से जे दुनू परिवार छथिन, सब अपन बहुत आगू बढ़ल छथिन। लेकिन जतऽ बेटीके मानि लिअ कुमारि रहऽके बात छै, यदि ओ कहै छथिन जे हम कुमारि रहब, हमरा नहि बियाह करऽके, तऽ हम किया आइके समयमे नहि मानि सकै छी, जहन हम एते प्रोग्रेसिव छी? तऽ ई बात हम अपन पर्सनल लेवल पर सोचि सकै छी, कियाकि हम यदि विवाह से रिलेट करै छी तऽ हम सोचि सकै छी। लेकिन सबके अपन अपन सोच भऽ सकै छै, से नहि कहै छी जे भाइ इएह होबाक चाही। लेकिन यदि वर्षा या अमोल के जे प्रॉब्लम होइ छै, ओहिमे यदि कनिक कनिक समझदारी के जरूरत होइतै, से दुनू मे से केओ बकलेल नहि छै। लेकिन जनरली एना होइ छै, मिसकंसेप्शन या कि जे होइ छै, मिसअंडरस्टैंडिंग भऽ जाइ छै। तऽ ओ सब जे छै से ओ कोनोटा कैरेक्टरमे हमरा बुझाइया जे समझदारी वाला बात छै, से कतौ कतौ सबठाम मिस भऽ जाइ छै। सब एकटा ने जेना अपन अपन प्रॉब्लम मे फँसि कऽ रहि जाइ छै, तेना भऽ कऽ रहै छै। एकटा होइत सोझ सोझ शब्द मे कही तऽ, सोझ सब शब्द मे कही तऽ पात्र सब जे छथि से अपने अपने मे फसल रहै छथि और क्लियर नहि भऽ पबैया पाठक लगमे जी। अपने तीन टा बात अपने कहऽ चाहि रहल छियै अपन पूरा वक्तव्य के माध्यम से। एहिमे एकटा जे पात्र सब रंजीत के अलावे अपन वैल्यू संगे नहि ठाढ़ होइ छथि वा कोनो वैल्यू नहि देखबै छथि। वैल्यू से अहाँके हम जते बुझि पाबि रहल छी से मतलब जे ओकर कोनो अपन फिलोसफी नहि जी, ओकर जे कोनो अपन मूल्य छै से संगे नहि ठाढ़ भऽ पाबि रहल है। दोसर, पात्र सब ओझरायल रहैया, ओ फाइनलाइज एक मने अंत मे जेना सोझरा जेबाक चाही छलै से नहि सोझरा रहल है, ओझराले रहैया, से अपने कहऽ चाहि रहल छियै। आ जेना ओ केशव जी कहलखिन कि बहुत एब्रप्ट एंडिंग होइ छै, ओ ओ ओ ओकरा ठीक कयल जा सकै छलै। सो आब से हेतै, अगला बेर के बात जे छै से हमसब जी, बिल्कुल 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 बिल्कुल। 1 घंटा 10 मिनट भऽ चुकल है और हमरा लगमे लीगली तऽ 30 मिनट के समय और हेबाक चाही, कियाक तऽ हमर जे अंतिम वक्ता छथि अजुका, से बहुत नीक से उपन्यास के पढ़लनि हेँ। हमर जे व्यक्तिगत गपशपक क्रममे हम एहि बातके बुझि सकलहुँ और एहि उपन्यासके जे एकटा सार्थक रूपसँ वा एकटा विस्तृत रूपसँ जँ अपने देखबै एकटा समीक्षकक दृष्टिसँ, तऽ ओ दृष्टि एखन हमरा सब निक्की प्रियदर्शनीसँ उधारी लैत, डॉक्टर निक्की प्रियदर्शनी से उधारी लैत अपने लोकनिक सोझाँ रखै छी। डॉक्टर निक्की प्रियदर्शनी समय हम मानलहुँ जे कम छै, मुदा अपने जे जतेक सोचि कऽ आयल छियै वा जतेक अपने तैयारी कऽ के आयल छियै उपन्यास पर बजबाक लेल, से निश्चित रूपेण बजियौ। समय 5 मिनट एम्हर वा ओम्हर ई कयल जा सकै छै, चूँकि किएक तऽ पहिलोसँ अपने अपने बुझि रहल छी हम की कहऽ चाहि रहल छी, से अपने पूरा पूरी समय लैत अपन अपन बात कहियौ। आ डॉक्टर निक्की प्रियदर्शनी के बाद हमरा जे 2 मिनट निवेदन करऽ के अपने लोकनि से करब, तकर बाद किछु किछु क्वेश्चन सब आबि रहल। एहि बीच मे एकटा जनतब दै छी जे फेसबुक कमेंट हम देखै छलहुँ हेँ, तऽ कमेंट मे अशोक जी के एकटा प्रश्न छलनि हेँ जे नायक के, रंजीत वा अमोल? एहिसँ पहिने कि हम किछु कहितियनि वा हम उपन्यासकार से किछु कहबितियनि वा हमर पैनलिस्ट किछु बजितथि एहि प्रश्नक जवाब मे, मैथिली के एकटा पैघ लेखिका उषा किरण खान रिप्लाई केलखिन हेँ जे दुनू नायक दुनू एहि उपन्यास मे। एकटा चीज जे नीक हमरा ई लागल जे अपन सभक जे सीनियर पीढ़ी छथि से अपने मे अपन बात व्यवस्था कऽ कऽ सलटिएने छथि मामला। एकर मतलब ई भेलै जे अपना सब पर नजरि अइ, तऽ नजरि अइ तऽ जिम्मेदारी अइ, से जिम्मेदारी के बोध हमरा अहाँ लगमे अइ, ताहि दुआरे अपना सब एहिठाम छी। हम एहि जिम्मेदारीके संग आमंत्रित करै छियनि अपन नेक्स्ट स्पीकर वक्ता डॉक्टर निक्की प्रियदर्शनी। धन्यवाद गुंजन। एखन तक जते लोक छथि पैनलिस्ट रूप में, सब अपना अपना हिसाब से जेना पढ़लखिन जेना बुझलखिन तेना कहलखिन। हम कनि एक रत्ती एकरा पाछू लऽ जेबै, जे उपन्यास के जे एकटा दौर छै, लिखऽ के जे एकटा दौर रहल छै मैथिली साहित्य में, ताहिठाम लऽ जाकऽ तखन हम हिनका संगे जस्टिफाई करबनि जे ई उपन्यास हिनकर कोन रूपे हमरा लागल। तऽ अपन परम्परा मैथिली साहित्य में पुरान छै, से सबके बुझल अछि। निर्दय सासु जे 1914 ईस्वी में पहिल लिखल गेलै, पहिल उपन्यास, तकर बाद से पहिल उपन्यास, तकर बाद से उपन्यास नीक स्तर पर लिखल जा लागलै। तऽ प्रोफेसर अमरेश पाठक, चूँकि हम अध्ययन अध्यापन के क्षेत्र से बेसी जुड़ल रहै छी, तैं हम ई बात कहि रहल छी अपने सबके जे ओ जे छै से 3टा एकटा बाउंड्री लाइन ओ देने छथिन, 3टा पार्ट बँटने छथिन ओ। एकटा कहै छथिन ओ जे कन्यादान से पूर्व के उपन्यास, एकटा कहै छथिन ओ जे कन्यादान से लऽ के बिहाड़ि पात पाथर तक के उपन्यास, आ तेसर कहै छथिन ओ जे बिहाड़ि पात पाथर से अद्य पर्यंत, जाहिमे कि कन्यादान से जे पहिने के, हमर कहबाक ई हम एहि दुआरे कहि रहल छी जे जखन रचनाकार रचना करै छथि तऽ हुनका ऊपर में पूरा पूरी समाज रहै छै, ओ पूरा पूरी समाज हॉबी रहै छै हुनका, एकदम माथ में हमेशा हुनका घुमैत रहै छै अपन संस्कृति अपन समाज। तऽ से हम तैं हम ई बात कहि रहल छी जे ओ एकटा जे हरसिंह देवी प्रथा छलै हे तकर जखन प्रचलन भेलै तऽ वैवाहिक परम्परा, अनमेल विवाह, जे मतलब एकटा कुरीति भऽ गेलै समाजमे, ताहि पर उपन्यास कन्यादान से पहिने लिखल गेलै। जखन कन्यादान एलै तऽ ओहि बातके एकदमसँ ओ तोड़ि कऽ एकटा अलग तरहके बात केलकै। आब जखन हम बिहाड़ि पात पाथर लगबै छी तऽ बिहाड़ि पात पाथरमे जे छै तकर बादसँ देखल गेलैए उपन्यासके की तऽ बहुत बेसी विषय पर चर्चा हुअ लगलै। नक्सलवाद पर चर्चा भेलै, अथी सर्वहारा पर चर्चा भेलै, दलित विमर्श भेलै, बाल उपन्यास एलै, अथी मनोवैज्ञानिक पर आधारित भेलै, मने उचाट। एखन हालेमे देखियौ अपना सबके शेष अछि प्रदीप बिहारी के, दाग अछि अनलकांत के, हमरा लग हमर जन्म किया भेलै ओ रामा अछि हमरा सब लग, मतलब बहुत बहुत डिफरेंट टाइप्स ऑफ के विषय पर उपन्यास लिखल जा लागलै। आब हम अबै छी पद्मनाभ जी पर। सबसँ पहिने हुनका बहुत बहुत बधाई जे ओ मैथिली के एतेक मोटगर उपन्यास मरीचिका और हमरा हमर जन्म किया भेलै ओ रामा, हम दूटा एते मोटगर उपन्यास एहिसँ पहिने पढ़ि लेने छी, तऽ से आकार के रूप में सेहो बृहद छै और विषय वस्तु के आधार पर सेहो हमरा ई उपन्यास बृहद लागल। से एहि दुआरे लागल जे एहिमे हमरा जखन हम पूरा उपन्यास शुरू केलहुँ पढ़ऽ लेल, तऽ पढ़ऽ लेल शुरू तऽ हम एज ए पाठक के उपन्यास नहि पढ़लियै, हम ई उपन्यास एहि चलते पढ़लियै जे देखियै जे हमर जे मैथिल छथि, हमर जे मैथिली उपन्यासकार छथि से कतऽ छै। चूँकि ई युवा वर्गसँ अबै छथि तऽ हमर जे पुरान एकटा परम्परा जे एकटा दिग्गज सब उपस्थित छथि पहिनेसँ उपन्यास लऽ कऽ, ताहिमे ई उपन्यास कतेक टक्कर दऽ रहल छै। तऽ से जखन हम पढ़ऽ लगलियै तखन एकरा हम सैद्धांतिक पक्ष पर तोललियै। तऽ सिद्धांत तऽ छैहे 6टा, से तऽ बुझले अछि, कथानक छै, कथोपकथन छै, चित्रण छै, वातावरण छै, शैली छै, उद्देश्य छै। तऽ से जखन हम ओहि ओहि खाकाके हम तैयार कऽ लेलहुँ आओर ई किताबके पलटा कऽ पढ़नाइ शुरू कऽ देलियै। जखन पढ़लियै यऽ तऽ एकर कथानक जे छै से नीक छै। ओहिमे जे 4टा पार्ट होइ छै कथानकमे, जे ओ सम्भावना हेतै ओहिमे, रोचकता हेतै ओहिमे, मौलिकता हेतै ओहिमे, सुसंगठित हेतै, ई सब चीज छै एहि उपन्यासमे। कथानक के दृष्टिकोण से कहै छी। एक संगे जे छै से 4टा गप ई लऽ कऽ चललखिन हँ। लास्ट जखन हम ई उपन्यास केलहुँ तऽ हमरा बुझायल जे उपन्यासकार जे छथि से हमरा 4टा बात मुख्यतः कहै छथि जे अहाँ 4टा बात पर हम अबै छी हुनका हिसाबे। एकटा सबसँ पहिल जे एकरा हम जे केशव जी कहलखिन जे एहिमे से सामाजिकता के, आ पता नहि हमरा सुनऽ मे भेल या किछो भी, जे समाज जे छै से दिल्ली बम्बई मे रहऽ वाला लोक छै एकर मुख्य पात्र, ओही के इर्द गिर्द घूमै छै। लेकिन एहि उपन्यास मे मैथिली के गंध एतेक छै जे एको रत्ती ई नहि बुझाइ छै उपन्यास जे गामक उपन्यास नहि छै, गामक बात छै। गाम के पड़ोसिया जे की सोचै छै मोन मे जखन ककरो बेटी के बियाह नहि भऽ रहल छै आ आकि बेटा पढ़ि लिख कऽ जे छै से विदेश चलि गेलै और अपना माय बाप के देख रेख नहि, कतेक समस्या ई देखेने छथिन जे एखन के युग में जखन लोक पढ़ि लिख कऽ अपना आप के वेल एस्टेब्लिश्ड कऽ लेलक है, तऽ हिनकर उपन्यास में हम जखन देखै छियै तऽ हमरा दुनू चीज भेटै अछि। समस्या सेहो ई स्वयं कहने छथि, समाधान सेहो ई स्वयं कहने छथि। ई गप नवतुरिया लेल सेहो हरदम बात होइत रहै छै। नवतुरिया उपन्यास में समस्या और समाधान दुनू छै। जखन एहि उपन्यास के पहिल पन्ना प्रारंभ केलहुँ तऽ ओ कोबर घर के जे सीन छै, दृश्य जे ई देने छथिन कोबर घर के, से लगै छै जे बाप रे एखनो जे छै से बम्बई में बियाह भेलैया, एकटा होटल में बियाह भेलै, लेकिन संस्कृति के निर्वहन केने छै ओ। अपन जे समाज के संस्कृति छै, जे रीति रिवाज छै, जे व्यवहार छै, ओकरा पूरी तरह से ओहिठाम ओ फ्रेम में ओ तैयार कऽ के ओ काज केलकै। तऽ हमरा तखन ई जहन ई पढ़ै छियै हमरा लागल जे हरिमोहन झा के जहन कन्यादान छनि तऽ हुनका परीक्षण वाला जे दृश्य छै से ओ बुझायल जे ओही टाइप के छै। अच्छा, ई उपन्यास में एकटा बात और छै जे दू संस्कृति के गप सेहो छै। जखन कि विवाह भऽ जाइ छनि अमोल के हिनकासँ, वर्षासँ, तऽ ओ चलि जाइ छथिन अमेरिका रहऽ लेल। तऽ ओहिठाम ओ देखेने छथिन जे अपन संस्कृति जे छै और विदेशी संस्कृति जे छै, किछु मायने में विदेशी संस्कृति नीक छै। जेना ई भ्रूण परीक्षण के गप केने छथिन, अपना ओहिठाम एहि दुआरे बैंड भऽ गेलै जे बेटी के हत्या हुअ लगलै, लेकिन अमेरिका इंग्लैंड में आराम से कहै छै आप प्लान कीजिए, प्लान अहाँके अइ, बेटा अइ, बेटी अइ, ओहि हिसाब से अहाँ घर तैयार करू। ई एकटा मानसिकता ई देखेने छथिन जे देखियौ विदेश में जखन हम अपना आपके आधुनिकता के गप करै छियै तऽ सब समझ सब तरीका से हमरा आधुनिक हुअ पड़त। तऽ से एकटा गप हमरा बुझायल जे ई बहुत बेसी समस्या के उजागर केने छथिन, बहुत बेसी बात। एकटा ई सबसँ प्रमुख गप जे लागल जे अपना ठाम की छै, एखन गाम घर में रहबै तऽ कनि पढ़ल लिखल अगर लड़की छै, लड़की संगे ई गप होइ छै, चूँकि हम महिला छी तें ई गप बजै छी, बहुत बेसी केओ अपना आपके प्रेजेंट कऽ रहल छै तऽ कहै छै बाप रे पढ़ि लिख लेलकै बड़का एकदम पुरुष भऽ गेलै। से ई उपन्यास ओहि बात के खारिज करै छै जे एकटा लड़की वर्षा जे पढ़ल लिखल छै ओ अपन माय बाप के हिसाब से चलि रहल छै। विवाह के गप ओकरा जखन ठीक छै, ओकरा रंजीत के ऑफर छलै हे पहिने, रंजीतो संगे ओकर मतलब कमो बेस स्थिति ठीक ठाक छलै हे, लेकिन अमोल ओकरा बेसी अट्रैक्ट केलकै। तऽ ई सब बात जे छै से ओ एकटा संस्कार के सेहो ई देखबै छथिन जे संस्कार ओहिमे छलैया, संस्कार एखनो अपना ठाँ छै। एक दूटा बात हमरा खटकल है जरूर, से हम बाद में कहब, जे चूँकि अशोक जी के, अशोक सर के जे प्रश्न छलनि हेँ ताहि पर हमरा सेहो किछु कहऽ के अइ, बस से बाद में कहब, चूँकि ओना उषा किरण खान मैम ऊपर दऽ देलखिन हेँ, लेकिन तैयो दोसर बात जे छै सबसे लास्ट जखन हम ई उपन्यास के करै छियै, हम चूँकि ऊपर नीचा कऽ के एहि दुआरे कहि रहल छी जे हमर उपन्यासकारो अहिना ऊपर नीचा कऽ के गप हमरा कहने छथि, तें हम ओहिना ऊपर नीचा कऽ के अहाँके कहि रहल छी। हम जखन लास्ट मे अबै छियै तऽ देखै छियै जे एकटा ओ एखन दौड़ चलि रहल छै सम्बन्ध के गप पर, जे एकदम लोक के एकदम छुट्टम छुट्टी अलग हो, ई हो, ई तरह के एकटा मानसिकता लोक चलि रहल छै। तऽ ई एक रत्ती रिक्वेस्ट हमरा छल हे अपन लेखकसँ, चूँकि ओ कऽ देलखिन। जरूरी नहि छै जे अगलो उपन्यास एहि कथा बिन्दु पर या एहि केन्द्र पर आधारित हुनकर उपन्यास हेतै, लेकिन जखन केओ अलग भेलैया जे कोनो कारणवश, ओ मानसिक परिस्थिति ओकर ओहि समय खराब छलै हे, तैं हुनका संग ओहन व्यवहार भऽ गेलनि। लेकिन फीमेल के जे एकटा तऽ की कहबै, हार्ट टचिंग जे एकटा मैटर होइ छै, से एहिठाम ओ बहुत ओकरा हार्ट टचिंग भेलै आओर चलि एलै वापस। तऽ एक रति उपन्यासकार के एहिठाम फरछेबाक चाही ई जे ओ जखन वापस एलैया तऽ ओकरा कतेक स्ट्रगल करऽ पड़ै ओ फीमेल के या मेल के, दुनू गोटे के। कियाकि देखियौ, उपन्यास या कोनो भी रचना की छै तऽ समाज के एकटा उद्देश्य दै छै जे अहाँ ओहि उद्देश्य के केना निर्वहन करबै। समाज मे तऽ बहुत बात, जतेक बात ई कहलखिन हँ सबटा समाज मे छै, लेकिन ओकर एकटा पढ़ला के बाद जे एकटा कॉन्सेप्ट बनतै लोक के जे हम ई एना नहि करबाक चाही, किया तऽ ओकरा प्रॉब्लम भेलैया, तखने ने लोक ओहि बात नहि करतै। अहाँ उठेलियै बात एकदम सही, तऽ से हमरा एकरती रहै जे ई बात एकरती लास्ट मे बेसी फरछेबतै। और बहुत बहुत तरह के एहन गप छै, जेना देखियौ माय बाप के एकटा गप छै जे माय बाप जखन बच्चा ओकर पैघ भऽ गेलै आ बेटी कुमारि घर मे छै, तखन ओ लड़का जे छै, जे अमोल, जकरा हम हीरो कहै छियै, लेकिन हमरा हिसाबे हीरो अमोल छथि से बहुत कारण से छथि। हुनका शुरू से लऽ कऽ अंत तक नायक रचनाकार रखने छथि। तऽ ओहिठाम हमर ई कहऽ के छलै जे जखन माता पिता के पुत्र के प्रति एकटा अलग दायित्व होइ छै, जेकि पुत्र के निर्वहन करऽ के चाही, ई बात हमर नायिका सेहो कबूल केने छथिन जे हुनका कोखि मे चूँकि बेटा पलै छनि तैं हुनका धक्का नहि देबाक चाही रहऽ जे ओहि बेटा जगह जनमतै तऽ हुनका पालन पोषण करतनि। ई मानसिकता एखनो व्याप्त छै, से उपन्यासकार सहर्ष स्वीकार कऽ रहल छथि। लोक ई डायलमा मे छै जे बाप रे बेटी बहुत आगू भऽ गेलै, एना आगि दऽ देलकै, एना ई कऽ देलकै। नहि, एखनो भीतर मे वएह बात छै जे बेटा हमर भरण पोषण करत, बेटा हमर पालन पोषण करत, उत्तीर्ण मोक्ष फलाना चिलाना ई सबटा गप बेटे करतै। से ई स्वीकार आइ के दौर मे, जखन कि ओ उपन्यास एखन लिखल जा रहल छै 2017 ईस्वी मे, जखन कि 21म शताब्दी के हमसब दोसर दशक मे छी, तखन ओ ई बात कहै छथिन जे नहि, ई बात एखनो छै। आ से छै, ई एहि उपन्यास के नकारात्मक दृष्टिकोण नहि छै। हम बहुत बात एहन छै जे उपन्यासकार कहै छै, जेना एकठाम ई लिखने छथिन जे हमरा कनि बुझायल जे प्रोफेसर आसानी से बनि जेतै, लेकिन हम ओकरा एहि हिसाबसँ सेहो लऽ सकै छियै जे लोक जे मानसिकता छै एकटा जे बाप रे बाप पीएचडी करतै, एमए करतै, बहुत दिन पढ़ऽ पड़तै, वैकेंसी निकलतै कि नहि निकलतै, तऽ से एकटा मानसिकता ई तोड़ै छथिन जे चलो भाय हल्लुक छै, प्रोफेसरो बनि जा। तऽ नीक बात ओहिमे से लेबाक चाही। हम एते एतऽ एतऽ एकटा चीज हम ऑब्जेक्ट करब, एतऽ हम एकटा चीज ऑब्जेक्ट करब जे अहाँके लगैया जे प्रोफेसर बननाइ एतेक आसान छै? हमरा तऽ बिल्कुल नहि लगैया प्रोफेसर बननाइ एते आसान छै, कियाक तऽ सबसे डिफिकल्ट बात जे छै मने एजुकेशन के क्षेत्र मे हमरा लगैया जे सबसे बेसी समयो लै छै आ सबसे बेसी संघर्षो छै एहि क्षेत्र मे। उपन्यासकार के ई कहब आसानी से जो तऽ प्रोफेसरो बनि सकैया या और आन, मने एकरा हम एना कही जे उपन्यासकार चूँकि स्वयं मने जे बैकग्राउंड से छथि ताहि बैकग्राउंड के और उभारि कऽ अनलखिन हेँ से बात, और आन बैकग्राउंड के ओतेक गहीर मे जाके नहि कहि सकलखिन। ई नहि लगैया जे कने अनबैलेंस बात छै पात्र के जे दिशा छै निर्धारण ताहि के संबंध मे? टोकि रहल छी, हम नहि आबय चाहै छलहुँ, लेकिन हम टेक्निकल गप छै, हम कहऽ चाहै छी एक लाइन बात। चूँकि जे नायिका छलखिन से देश के सबसँ बढ़िया विश्वविद्यालय से सबसँ पैघ डिग्री लेने छथिन पीएचडी, ताहि दुआरे हुनका लेल प्रोफेसर बननाइ सबसँ आसान छै, दोसर लेल आसान नहि छै, हुनका लेल आसान। ठीक छै। सर, सर, हम एहि बात से अग्री करै छी अहाँके जे उपन्यास जखन छै तऽ सामाजिक के गप, सामाजिकता के गप छै ने, तऽ अहाँ इहो देखेबै ने जे कोन चीज हल्लुक भऽ रहल छै। ई देखेनाइ कोनो खराबी नहि भेलै। अहाँ जाउ। आब हम अपन मेन मुद्दा पर अबै छी जे बुझायल जे एहि उपन्यास के हम ई कहबै जे ई उपन्यास इएह छै, तऽ ओहिमे हम इएह बुझलियै जे ई उपन्यास जे छै एखन एकटा दौड़ छै कि जे पढ़ि लिख लिअ, जे हिनको नायक जे छनि सेहो IITian छनि, हिनकर जे उपनायक छनि सेहो बैंक PO छथिन। एकटा एहिमे आओर पात्र छै, जे पात्र छै विमल। जी। ओ पात्र के ई देखेलखिन हेँ जे एकटा गाम घर के लोक छै, ओ पढ़ल लिखल संभवतः बेसी नहि छै। एखन एकटा अपना ठाम की दौड़ चलि रहल छै जे अहाँ पढ़ल छी, ई किया पढ़िए, एहिमे की रोजगार छै से अहाँ कहू, सबसे पहिने लोक के प्रश्न से उठै छै। लेकिन उपन्यासकार देखेने छथिन जे अहाँ अगर योग्य छी तऽ अहाँ अपना आपके कोनो फील्ड में ठाढ़ कऽ सकै छी। ओ एकटा आदमी दिहाड़ी कमबऽ लेल दिल्ली जाइ छै, जे कोनो कारण से भाय से रुष्ट भऽ गेलै, छोटका भाय के जे पढ़ेलकै लिखेलकै से सपोर्ट नहि करै छै हुनका, तैं ओ जेठ भाय के मदद करऽ लेल एकटा सम्बन्ध के एतेक कसने छथिन ई जे सम्बन्ध बहुत सम्बन्ध परक ई गप सब केने छथिन जे एकटा भाय जे छै से एखनो के समय मे जे लोक कहै छै आब सम्बन्धवाद नहि रहलै, भाय भतीजावाद भऽ गेलैया, लेकिन एकटा भाय दोसर भाय के लेल अपन एकटा भाय के तकलीफ के दूर करऽ के लेल ओ दिहाड़ी कमबऽ लेल दिल्ली जाइ छै। आ दिल्ली जाकऽ ओ की केलकैया तऽ रोज कमेलकैया, आ रोज कमाई में ओ जे अपन कनिया संगे गप करै छै, से जे उपन्यासकार, ई तऽ उपन्यासकार के नहि बुझल हेतनि जे दिल्ली में रहनिहार लोक अपना कनिया से केना गप करतै, लेकिन तकरा एतेक नीक से ओ प्रेजेंट केने छथिन जे बुझाइ छै जे ई मतलब अहिना गप होइत हेतै, से हम अनुमान लगा सकै छी जे अहिना ओहिठाम से जखन ओकरा खर्च वर्च पूरा होइत हेतै तऽ एहि तरह के गप होइत हेतै। तऽ से एकटा ओ आदमी अपना आपके पूर्ण रूपे स्ट्रगल एतेक संघर्ष केने छै जीवन में, आ एकटा ओ बिजनेस टाइकून के रूप में ठाढ़ भऽ गेलै और ओकरा जे छै से ओहिठुमका सरकार ओकरा इनाम देलकैया। ई बहुत पैघ बात छै जे अहाँ अपना आपके अगर सक्षम छी तऽ अहाँ कतौ अपना आपके एस्टेब्लिश कऽ कऽ उच्च शिखर पर पहुँच सकै छी, से एकटा मैसेज एहि उपन्यास से जरूर जाइ छै। तेसर बात, एकटा गप आयल छलै हे वक्ता सबके बीच में पलायन के गप। अपना ठाम पलायन ई नहि छियै। हैदराबाद में होइ छै प्रोग्राम, भुवनेश्वर में होइ छै प्रोग्राम, उड़ीसा में होइ छै प्रोग्राम, गुवाहाटी में होइ छै प्रोग्राम, दरभंगा मधुबनी सहरसा इत्यादि में तऽ होइते छै प्रोग्राम। लेकिन जखन बाहर होइ छै प्रोग्राम, ओमान से होइ छै, हम कते बेर देखने छियै ओमान से होइ छै विद्यापति पर्व समारोह, तुलिका गणपति मिश्रा छथिन ओतऽ से ओ प्रोग्राम करै छथिन। ई पलायन नहि छै, ई हमर भाषा के विस्तार छियै जे हमसब जतऽ छी ततऽ अपन भाषा के लऽ कऽ ठाढ़ छी, ओकर मजबूती के संग जे एकटा पुरान पिलर जे हमरा संगे गड़ल अछि से हमरा आशान्वित करैत अछि जे हमर भाषा जे छै से पूरा विश्व में छायल अछि, ओकर सगरे गतिविधि भऽ रहल छै। ओ अमेरिका चलि गेलैया नायक, लेकिन अपन माटि पानि के एखनो ओकरा अटैच छै, ओ अपन माटि पानि के गप करै छै। ओ मुंबई में रहि गेल छै, लेकिन ओकरा अपन घर के रीति रिवाज, कोर्टो मैरेज तऽ कऽ सकै छलनि ने हिनकर नायिका, या रुद्र बाबू सेहो एते दिन से बॉम्बे में छथिन, कोर्ट मैरेज कऽ सकै छलखिन हँ ने ओ, लेकिन ओ पूरी तरह से संस्कृति के लऽ कऽ ओ गप केने छथिन। तऽ से कुल मिला कऽ हमरा ई उपन्यास नीक लागल। किछु किछु बस उद्देश्य कनि कतौ कतौ लागल जे उद्देश्य हमरा बुझायल जे क्लियर नहि भऽ पेलैया। और नायक के मध्य में जखन लोक पढ़तै तऽ एकटा डायलमा लोक के दिमाग में एतै जे नायक के अमोल आ कि विमल। लेकिन ई बात होइत रहल ए उपन्यास सबमे, फिल्म हम अपना सब देखै छियै जे कखनो काल के गौण पात्र जे होइ छै तकर तकरा एतेक बढ़िया से मतलब प्रस्तुत कयल जाइ छै जे ओ बहुत दिन तक लोक के ध्यान में रहै छै। तऽ ई बात जरूर छै जे एहि उपन्यास में पढ़ला के बाद अमोल से बेसी विमल लोक के ध्यान रहतै। तऽ ई एकरा हम कोनो बेजा नहि मानै छियै, कियाकि उपन्यास के लेल एकरा ई प्रयोग जे छै से सुतरल मानल जेबाक चाही कि ई गड़बड़ मानल जेबाक चाही, मने ई भखरि गेलै से मानै छी अहाँ व्यक्तिगत रूप से? अहाँ एकरा सुतरल प्रयोग मानै छी वा भखरल मानै छी? भखरल हम एहि दुआरे नहि मानै छियै जे जखन हम उपन्यास के प्रारंभ केलियै या तऽ एकेटा तऽ नहि छै जे नायके नायिकाटा होइ छै, हमरा संगे जतेक पात्र अछि से हमर पात्र कम से कम हमरा याद रहै। नायक नायिका तऽ केंद्र छै ने, ओकरा केंद्र में गप घुमैत रहतै, लेकिन बादो के गप जेना विमल हमरा केना याद छथि, हुनकर कैरेक्टराइजेशन द्वारा याद छथि जे ओ ओहिठाम गेलथि, ओ स्ट्रगल केलथि, अपना आपके एस्टेब्लिश कऽ लेलथि, तैं हमरा ओ याद छथि। तऽ ई कोनो एहन होइत रहलैए। आओर भाषाके उपन्यास सबमे ई होइत रहलैए। बंगला उपन्यासके अहाँ देखबै कतेक ठाम एहन प्रयोग कयल गेल छै जे एक संगे दू चारि टा बात चलि रहल छै। एखने हालहिमे एकटा अनुवाद हम पढ़लियै रहए, ओहिमे ई बात छलैए जे ओ पिछुलको बात सब दूटा नाय दू गोटा के एक संगे गप चलि रहल छै, मतलब एकदम पैरेलल मे लऽ के चलि रहल छै। अहाँके इंटरेस्ट जगेबाक ने, रोचकता हुनका राखऽ के छै ने। कतौ अगर नायक कमजोर भऽ जेतै तऽ ओकरा उपनायक जे छै से ठाढ़ कऽ देतै ओहि बात के, ओकरा बैलेंस लऽ के चलऽ लेल एकटा सहारा चाही। तऽ ताहि हिसाबसँ हमरा जतेक बुझायल जे हिनका हम जतेक बुझि सकलियै, हमरा जतेक ज्ञान प्राण छलए ताहि हिसाबसँ हम हिनका बुझलियनि। आब श्रोता लोकनि सेहो आब कते हम जस्टिफाई कऽ सकलियै उपन्यास संगे, लेकिन हमरा उपन्यास नीक लागल। शहरी वातावरण के उपन्यास रहितो जे छै से एकदम ग्रामीण परिवेश के, ग्रामीण गंध के गप कऽ रहल छै, ई हमरा बहुत नीक लागल। जे एकदम शहरी वातावरण, आइ हम कहै छी 2017 से पहिने व्हाट्सएप फेसबुक छलैए अपना ठाँ कि नहि छलैए, लेकिन ई यूज केने छथिन, प्रयोग केने छथिन, कियाकि एकदम उत्तर आधुनिकता के गप छै, एकदम मॉडर्नाइजेशन के एखन जे चलि रहल छै समाज मे से देने छथिन। तखन की होइ छै, एकटा गप हम इहो एक सेकेंड कनि हम कहै छी जे जखन अहाँ लीक से कनि हटि कऽ गप करबै, आधुनिकता के गप करबै, तऽ आलोचक के ध्यान अहाँ दिस जायत, ओ अहाँके कहता जे यहाँ खराब केलहुँ, यहाँ नीक केलहुँ, ई जायत। जखन हरिमोहन झा के कहल गेलै जे स्वच्छंद प्रोफेसर दंतावली के दाँत धरि तोड़ि देल, यात्री के कहल गेलनि जे पारो के कपार धरि फोड़ि देल, जहन यात्री और हरिमोहन झा के आलोचना होइ छै तखन हम अहाँ सब तऽ एखन के लोक छी ने, हमर अहाँके हेतै, किया नहि हेतै, नीक लगलै, लोकके अटैच केलकै, ओतेक दिन लोकके दिमागमे ओ बात रहलै, तखन आइयो क्वेश्चन पूछल जाइ छै जे ई नायक के, एकर मतलब हुनका ध्यानमे पढ़ल छनि, हुनका ध्यानमे हेतनि जे आखिर ई नायक के छथि से हमरा कनि कहल जाय, ओ याद हुनका ध्यानमे राखऽके ई गप छै। तऽ तें हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, बहुत बहुत आभार जे मैथिली साहित्यके एकटा नव उपन्यास भेटलै, जतऽ कविता कविता कवितामे छै मैथिली साहित्य, ततऽ एकटा उपन्यास दऽ कऽ हमसब एहि लेल गौरवान्वित छी। जी बहुत मने विशेष रूप से धन्यवाद जे अहाँ बहुत सांगोपांग एकरा पढ़ि कऽ और अपन नव नव आयाम के संगे एहि उपन्यास पर अपने अपन विचार रखलियै। और हमरा व्यक्तिगत रूप से और हमरा लगैए जे हमर दर्शक के सेहो एकटा एकटा आइडिया भेटल हेतनि जे उपन्यास के पढ़ल जेबाक चाही वा नहि पढ़ल जेबाक चाही। अंत में 2-3 मिनटक समय हम लेत अपन गप ई कहऽ चाहै छी जे दू रंगक आँखि है अपना ओहिठाम, विशेष कऽ अपना अपना एहिठाम के साहित्य में। एकटा तऽ ई साहित्य जे जे किछु लिखल जा रहल छै से पहिलक बनायल फ्रेम पर ओ फिट करैया वा नहि, तऽ ओहि फ्रेम पर जँ अहाँ फिट करै छियै तऽ बहुत नीक बात, अहाँके स्वागत होइया, सबटा बढ़िआँ बात होइया। जँ नहि फिट करै छियै तखन दूटा बात होइ छै, एकटा तऽ कहै छै लोक जे अच्छा ई पाथ ब्रेकर छै, आ दोसर लोक कहै छै जे नहि ई नहि सुतरलै। हमरा लगैया जे लेखक के लिखै काल मे एहि सब चीज से बिल्कुल एलूफ रहबाक चाही, हुनका एहि सबसँ कोनो अथी नहि छनि। और एहि उपन्यास के माध्यम से हम ई व्यक्तिगत रूप से फील करै छी जे जँ अहाँके ट्रेडिशनल अपने हिन्दी मे देखियौ, हिन्दी मे एखन एखन देखियौ नई वाली हिन्दी, और कनिक और पाछा जाउ तऽ देखियौ गुलशन नंदा वगैरह सबके कंटेंट छै हुनको लगमे, बात हुनको लगमे छै, चीज ओहो कहै छथिन, सबटा बात छै ओहिठाम। तऽ मैथिली मे एकटा हमर आशुतोष जी से गप सभक क्रम मे काल्हि परसू हमरा सबके एकटा चर्चा गप फोन पर यऽ एखन जे विशेष रूप से मुद्रित करऽ चाहब जे हिन्दी मे सुरेंद्र वर्मा के एकटा उपन्यास छनि मुझे चांद चाहिए, ओ पाथ ब्रेकिंग के काज केने रहै। ओ हिन्दी मे जे एकटा ठमकल जकाँ पाठक वर्ग रहै, यंग जे कने ठमकल जकाँ रहै, तकरा ओ घिचलकै अपना दिस, एकदम साधारण स्टोरी मे आराम से अपन बात कहलकै, तऽ ताहि लए यंग आकृष्ट भेलै, ओहिसँ पाठक वर्ग तैयार भेलै। कुमार पद्मनाभ को विशेष रूप से हम नवतुरिया के नव रूप मने नव लोक जे छथि तिनका ई निवेदन करऽ चाहै छियनि वा ई सजेशन देबऽ चाहै छियनि, यथा योग्य जिनका हमर गप के जे जेना लऽ सकथि तेना, जे जँ अपने निश्चित रूप से ई हैत जे 300 पेज के उपन्यास छै, कोना पढ़ब केना अथी हेतै, लेकिन निश्चित रूप से अपने एक बेर एकरा पढ़ियौ, संभव छै जे ई पढ़लाक बाद अपनेक धारणा बदलत। और एकटा और बात जे हम विशेष रूप से कहै छी जे 300 पेज लिखनाइ, कविता में 300 पेज लिखनाइ संभव नहि होइ छै, उपन्यास के तऽ बाते छोड़ि दियौ, कथा के तऽ गपे छोड़ियौ। एकटा लेखक के एफर्ट छै 300 पेज। अपने लोकनि जनैत हैब जे जँ 300 पेज में उपन्यास छपि कऽ आयल है तऽ कम से कम निश्चित रूपे 500 पेज जरूर लिखल गेल हेतै, तखने ओते हटि के एतऽ 300 पेज तक एलै। एना नहि भेल हेतै जे कुमार पद्मनाभ भोरे सुति कऽ उठल हेथिन आ प्रकाशक के दऽ देने हेथिन आ ओ छापि देने हेथिन, एना नहि भेल हेतै। ओ एडिटिंग भेल हेतै, ओकर बहुत रास लिखल चीज मेटायल गेल हेतै आ तहन ई 300 पेज अपने लोकनिक सोझाँ एहि एफर्ट के अपना लोकनि एप्रिसिएट करियै। ई लेखक के एहिसँ हुब्बा हेतनि और हमरा लगैए जे उपन्यास के क्षेत्र जे एकटा ठमकल छै, विशेष कऽ युवा जे नहि लिख रहल। हम कुमार पद्मनाभ के सेहो युवे में गिनै छियनि, कियाकि एकटा अद्भुत थ्योरी छै अपना एहिठाम जे हमरा मने हम जँ उम्र में जेठ छी तऽ हम लेखनो में जेठ छी। ई तऽ एकटा अद्भुत बात छै एहिठाम। तऽ से तऽ जिनका ई ई जे मान्य छनि जिनका से मानत, हम एहि बातके नहि मानै छी। अगर हमरासँ कोनो सीनियर लोक हमर बाद लेखन मे एला ह तो निश्चित रूपसँ हुनका अपना आपके हमर जूनियर मानक चाही, मने हमर नहि, जे जिनकर छथिन तिनकर। तऽ ताहि हिसाबसँ हम कहै छी जे कुमार पद्मनाभ हमरे पीढ़ीके लोक छथि, मने हमरे दशक के लोक छथि। तऽ ई जे एकटा नवतुरिया जे नव लोक जे उपन्यास लिखल छै, मने विदा भेला वा ओ लिखलक, ओ जे छपलक उपन्यास एकटा 300 पेज के, एतेक सुन्दर छपाइ, एतेक सुन्दर सब अपने जनै छी मैथिली में कोना उपन्यास छपाइ छै वा मैथिली में कोना किताब छपाइ छै। ताहिमे एकटा कुमार पद्मनाभ लगमे ऑप्शन छलनि हेँ, सामर्थ्यवान लोक छथि, अंग्रेजीके लोक छथि, अपन अपन क्षेत्र बहुत विस्तार छनि, ओ आरामसँ इंग्लिशमे लिखै छलाह, फेसबुक पर ओ इंग्लिशमे लिखते छथि। आब तऽ हुनका संगे तऽ एकटा आओर हमरा शिकायत हम जोड़ऽ चाहब जे जहन ओ मैथिलीमे लिखै छथि पोस्ट इन मैथिली, तऽ मने मूल भेल हुनकर अंग्रेजी लिखैमे, तऽ हुनका लेल तऽ आसान बात छलनि हेँ जे अंग्रेजीमे लिखतथि, हिन्दीमे लिखितथि। हिन्दीमे तऽ आओर बहुत रास ऑप्शन छै जाहिमे बहुत रास सामर्थ्य भेने लोकके किताबो छपै छै, बढ़िआँ अप्रिसिएशन होइ छै। तऽ से सबके अछैत अपना मातृभाषा दिस एकटा एहन आदमी घुरल है जे जन्म के 14 साल के बाद ओ अपना गाम में नहि रहल, ओ लंदन, अमेरिका, यूरोप, बेंगलोर एहि सबमे घूमैत रहल, एहि में रहल। हाल में 2-4 साल पहले ओ गाम में घर बनेलनि हेँ, लेकिन तैयो अहाँ हुनकर कथा पढ़ियौन, अहाँ हुनकर ई उपन्यास पढ़ू, गाम से हुनकर सरोकार अपने देखायत। निश्चय ई एकदम अपडेटेड विषय छै उपन्यास के, लेकिन ओहि उपन्यास में गामक संस्कार छै, गाम मने मिथिला, मिथिलाक संस्कार छै, मिथिलाक बात छै, मिथिलाक व्यवहार छै, सब किछु अपने भेटत। तऽ हम ई विशेष रूपसँ निवेदन करब जे अपने लोकनि जँ संभव हुए तऽ निश्चित रूपसँ ई उपन्यास के पढ़ी। एहि दुआरे तऽ जरूरे पढ़ी जे एकटा नव लेखक के एहिसँ हुब्बा बढ़ै छै नवका उपन्यास लेखक लेल। बहुत बहुत धन्यवाद अपने सब लोकनि देखलहुँ। हम अपन सब वक्ता के सेहो धन्यवाद ज्ञापित करै छियनि जे ओ लोकनि हमरा हमर संग पुरलनि। और अंत में हम बिल्कुल 5 मिनटक समय लेब, जँ लेखक एहि पर बाजऽ चाहैत, किछु अपन बात राखऽ चाहैत अपना उपन्यास के माध्यम से अंत में, तऽ से हम लैत तकर बाद विधिवत रूप से कार्यक्रम समाप्ति के घोषणा करब। लेखक आमंत्रित छथि डॉक्टर कुमार पद्मनाभ जी। प्रश्न सब हम देखलहुँ फेसबुक पर, तऽ कहऽ जे जेना अपना सब लिखै छियै, कोनो लिखै छियै काल्पनिक सेहो लिखने छियै, तऽ अपन सबके उद्देश्य रहै छै कि कते यथार्थ के नजदीक हो। कल्पना वएह नीक ने, या फेर कोनो कथा वएह नीक ने जे बिल्कुल यथार्थ के नजदीक हुए। नहि तऽ हम लिख देबै हम चंद्रमा पहुंच गेलहुँ तऽ घर बना लेलहुँ, के पढ़ता ओहि गप? तऽ आब की जे दैनिक जीवन मे अहाँके 100% नायक लोक नहि रहै छै या 100% खलनायक लोक नहि रहै छै। सबके अन्दर की छै, ओ एकटा पैकेज होइ छै। कखनो कोन मुद्दा पर बहुत बढ़िआँ आदमी होइ छियै, कोनो मुद्दा पर बढ़िआँ आदमी नहि रहै छियै। तऽ ई हमर मोन मे रह, पृष्ठभूमि मे रह किताब, वएह आदमी कखनो बहुत नीक होइ छै, वएह आदमी कखनो खराब होइ छै। और यदि हम ओकरा कोनो एक आदमी के बिल्कुल मतलब मर्यादा पुरुषोत्तम जकाँ हम बना दिए तऽ ओ मतलब काल्पनिक हेतै, ओ चंद्रमा पर घर बनेने जकाँ, ओ यथार्थ के नजदीक नहि हेतै। ताहि दुआरे जे नायक फरिछायल नहि छै, पाठको के करऽ पड़तै। तऽ पाठक अपन ओहिमे तय करथिन कि मतलब कोन पात्र सब बेसी अपना आपके निकट पाबै छथिन और वएह नायक छै। तऽ ई जानि बुझि कऽ कयल गेल एकटा काज छै। नंबर 1, तो हमरा वक्ता सबसँ शिकायत अछि, हमरा बकैस देलखिन। हम बहुत गप सप होइत रहे, हम दुनू आदमी मिलके एक चर्चा आयोजित केलखिन, तऽ हम हुनका सबके कहैत रहियै, देखियौ बेसिकली हम मतलब शोध करै छी आ ओहि लए सैलरी भेटैया जे कंप्यूटर विज्ञान ओहिसँ रिलेटेड। ओहिमे जेना हम हिनका सब कहलियै 50टा शोध पत्र प्रकाशित अछि, मुदा 150 जे छै ने से रिजेक्टेड अछि। तऽ अपन हम अपन लाइफ के कहै छी सफलता भेटल यऽ, ओहिसँ 3 से 4 गुना बेसी असफलता भेटल। यदि ओ असफलता नहि हेतै तऽ सफलतो नहि हेतै। कएकटा असफलता के ऊपर मे एकटा सफलता ओ मतलब सीढ़ी बनै छै एकटा सफलता के। तऽ वक्ता सब मतलब बकैस देलखिन। हम चाहैत रहियै कि और मतलब बैठ कऽ आबै जे कतऽ कतऽ कोन कोन, मुदा हमरा सांकेतिक रूपसँ भेट गेल अछि जे कतऽ कतऽ हम कोना कऽ सुधार कए सकै छी। एकटा हम चाहब जे जे छै ओहि हिसाबसँ 5.5 करोड़ के आसपास मैथिल मिथिला मे सब मिला कऽ रहै छै 5.5 करोड़, और 1.5 करोड़ मैथिल पूरे दुनिया में। 1.5 करोड़ मतलब ओहिमे बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता और बम्बई और अमेरिका, यूरोप सब छै। तऽ ओ जे 5.5 करोड़ में से 1.5 करोड़ जे बाहर रहै छै, हुनकर साहित्य में कतौ वर्णन हेतै? हुनका केओ तऽ साहित्य लिखतै। मतलब हमर प्रयास छल जे 1.5 करोड़ जे साहित्य जिनकर जे कतौ नहि आयल छै हुनका लेल लिखल जाय, और ताहि दुआरे एहन पात्र भेलै। और लोक अपन संस्कार लऽ कऽ चलै छै, जतऽ जाइ छै संस्कार तऽ जेबे करै छै। अपना सबके कहबी छै ने कि जेबे ने नेपाल जेतै कपार संगे, तऽ कपार नहि जाइ छै, ओ संस्कार जाइ छै संगे। तऽ कतौ जेबै संस्कार वएह रहतै, हुनका सबके कहानी वएह रहतै, तऽ ओ सब कतौ तऽ कतौ एतै। और हम लगभग 30-35 टा कथा लिखलहुँ यऽ, ओहिमे एकेटा कथा संग्रह एलै, बाकी सब लिखल राखल छै। अजीत भाई के हम देबै जिम्मेदारी बाकियो सबके छापे के। तऽ हमर प्रत्येक कथा ओ 1.5 करोड़ जे बाहर मे रहै छथि हुनकर सबक कथा छी। हमर उपन्यासो वएह छियै, और भविष्यो मे हमरा लागैया कि हम ओहने लिखबै। जस्ट एकटा कम्प्लीटनेस पॉइंट ऑफ व्यू सँ, समग्रता के दृष्टि सँ किछु किछु गाम वाला गामक आधार पर हम किछु लिख सकै छियै। मुदा हमर बाकी सब जे रहतै से ओहिठाम से रहतै। और हमरा वएह शिकायत रहत वक्ता सबसँ, हमरा बकैस देलथि, और हुनका सेम आयोजन हम फेर से करबै पब्लिक में नहि, कहबनि जे आब हमरा सामने में कहू कि की गप भेलै, बुझलियै, कते नीक कते बेजाय और कोना और एहिमे नीक से सुधार कयल जाय। जरूर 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 जी, बहुत नीक लागल अहाँके विचार। जे एक तऽ आइ काल्हि जे एखन जे सिनेरियो छै मैथिली मे वा आनो भाषा मे होइत हेतै, हमरा आन मे ओते सक्रिय हम नहि छी तऽ हमरा नहि बुझल है। मैथिली गप जरूर कहि सकै छी जे जँ अहाँ किनको ई समीक्षा करै छी आइ के डेट मे, किनको कहै छियनि नीक बेजाय, तऽ अहाँ केहन लोक छी से तऽ नहि बुझल, ओ बुझता, मुदा ई जरूर हैत जे अहाँ खराब लोक तुरत 1 मिनट मे भऽ जाइ छी। तऽ अहाँके बैड बुक मे, हुनकर बैड बुक मे अहाँके नाम तुरत भऽ जायत। तऽ तेहन सन समय मे अहाँ खुला ई कहि रहल छी जे हम ई सुनब, हम ई हमरा ई हिम्मत है। तऽ एहि हिम्मत के सेहो हमसब एप्रिसिएट करै छी। और हम पुनः एक बेर अपन दर्शक से, अपन श्रोता से निवेदन करै छी जे जँ पढ़बे नहि करबै तऽ कोना बुझबै नीक। कोनो एकटा परसेप्शन बना के राखि लेबै कोनो चीज के, तऽ ओ बहुत बेसी बेसी नीक बात नहि होइ छै हमरा हिसाबे वा हमरा सभक हिसाबे। अपने जँ ओकरा उचित बुझिए तऽ अपने कयल जाउ, मुदा हम निवेदन करब जे एक बेर जरूर पढ़ल जेबाक चाही उपन्यास। पढ़ि कऽ ओकर बाद ओहिपर ओकर फीडबैक ओहि लेखक के दियौ। एकदम अंत मे हमसब आबि गेल छी, बिल्कुल अंत मे। हम ई कहऽ चाहै छी जे एहि परिचर्चा मे, एहि कार्यक्रम मे जिनकर हमरा सबके सहयोग भेटल ओ छथि सत्यम, तकनीकी रूपसँ हमरा एहिमे सहयोग केला है, सत्यम के बहुत बहुत धन्यवाद। और नवारंभ प्रकाशन अपन, चूँकि किताब नवारंभे प्रकाशन से आयल है तैं ई प्रोग्राम होस्ट भेल नवारंभे के पेज पर, और ई पहिल होस्ट भेल नवारंभ के पेज पर कोनो परिचर्चा। से अपने लोकनि के हम इहो निवेदन करै छी जे ई किताबक दाम 200 रुपैआ छै। आ एखने नवारंभ प्रकाशनक निदेशक श्री अजीत आजाद लिखलनि हेँ एहि लाइव कमेंट में जे जँ अपने एखन ऑर्डर करै छियै तऽ किताब बिना डाक खर्च के अपने तक पहुँच जायत। और अपने जे जँ किताब चाही तऽ श्री अजीत आजाद जी से अपने संपर्क कऽ सकै छी। हुनकर मोबाइल नंबर छनि 9304349384, एहि पर फोन कऽ कऽ अपने पेटीएम वा जेना किछु कऽ सकै छी, अपन किताब कीन सकै छियै। हम पुनः एक बेर धन्यवाद ज्ञापित करै छी अपन सब वक्ता के प्रति, अपन लेखक के प्रति, और लेखक के ई लेखक में अपन भरोस के रोपैत ई हम कहऽ चाहै छी जे हमसब जल्दी हुनकर नव किताब पर परिचर्चा करी। जरूर जरूर। हमरा जरूर। हमरा ई मोन में इच्छा है जे हमरा ने लगबो करिए जे हमर भरोस के ना भरोस नहि करता हमर लेखक। हुनकर नव किताब पर हमसब बैसब एक बेर फेर पुनः, और पुनः एक बेर सब अहूँ सभक धन्यवाद, और विशेष रूप से 2-3 गोटे के धन्यवाद जे कमेंटा कमेंटी केलनि अपन फेसबुक लाइव में, तऽ से हम विशेष रूप से धन्यवाद ज्ञापित करै छियनि श्री अजीत आजाद के कमेंटा कमेंटी के लेल, और हमर आदरणीय माताराम उषा किरण खान जी के, अशोक सर के धन्यवाद ज्ञापन करै छी, और शिवशंकर श्रीनिवास के, डॉक्टर शिवशंकर श्रीनिवास सर के हम धन्यवाद दै छियनि जे अपन आँखि देलनि हमरा सब पर। एहि सभक आहे माहे संग अपने सभक संग पुरैत हमसब फेर एक समय समवेत होइ, एकत्रित होइ, तखनक तक के लेल नमस्कार। अपने घर में रहियौ, स्वस्थ रहियौ। नमस्कार।